श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, प्रभु की महिमा की आरती हो, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, जग के मंगल की आरती हो, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, राम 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 हरे हरे, कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। प्रेम से बोलिए भागवत भगवान की। जगमय जंत देवासानि धर्माणि प्रथमानि असन्ना देहनागं भयवानः ससन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ललित सर। हरिः ओम। राजाधिराजाय वृषज्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे, सामे कामान काम कामाय विश्वम कामेश्वर वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। सेवन्ति कावकुलजम्बकपाटलाब्जे कुण्डागजाति करवीर्वरसालपुष्पे बिल्वं प्रवालतुलसीदलमञ्जरे त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि साङ्गाय सपरिवाराय सर्वे वायुपस्थित पूजित देवी देवता श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। प्रेम से बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल के जय हो, कृष्ण बलदेव के जय हो, रासेश्वरी राधा रानी के जय हो, श्रीमद् भागवत महापुराण के जय हो, यश महाराज के जय हो, श्रोता समाज के जय हो, नगर बस्ती के जय हो, हनुमान जी महाराज के जय हो, जगत जननी जगदम्बा के जय हो, गौरी शंकर भगवान के जय हो, जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री सीताराम निताय गौर हरि बोल। प्रेम श्री श्रीदेव भगवान के जय। राधे राधे। आओ भक्तजन, अब चारिम चारिम दिवस के कथा प्रारंभ भ रहल है। ओहिसँ पूर्व जे दुर्गा पूजा समिति और संगे पूरा समाज के जे हम सब जतेक तारीफ करियन बड़ाई करियन कमाई, चूंकि एतेक स्नेह सम्मान ओहि से स्नेह सम्मान के करी आई चारिम दिन से हो श्री श्री 108 दुर्गा पूजा छिन्नमस्तिका पूजा समिति लालपुर के सौजन्य सौ महाराज जी के पहले सम्मान और इस सम्मान के लिए छिन्नमस्तिका पूजा समिति के माननीय मेला प्रभारी आदरणीय श्रीमान अमरेंद्र लाल जी से आग्रह करबनि जे मंच पर में उपस्थित भ क भागवत भगवान के प्रणाम करैत आशीर्वाद लैत महाराज जी के दुर्गा पूजा के पावन अवसर पर में छिन्नमस्तिका पूजा समिति लालपुर के संगे संगे पूरा समाज के तरफ से आई चारिम दिवस अपने सम्मान कर रहल छनि। एक बेर सब आदमी के तरफ से जोरदार ताली बजवाक चाही। बहुत बहुत आभार प्रकट कर रहल छनि मेला प्रभारी श्रीमान अमरेंद्र लाल जी के। आओ बंधुगण, श्रद्धालु भक्तजन, अब हम सब चारिम दिवस के कथा के और अग्रसर होई महाराज जी के मुखारविंद से आजुक कथा के श्रवण करी और राधा नाम के चर्चा में पुण्य का भागी बनी। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। राधे राधे, राधे राधे। राधे राधे राधे। और बढ़त राधे राधे, राधे राधे, राधे राधे। कनेक और राधे राधे। ठीक है, ई माइक, ई माइक के देखो। राधे राधे, राधे राधे, राधे राधे। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तदपदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञः स्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मोहयन्ति यत्सूरयः। तेजो वारिमृदां तथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोज्झितकैतपुत्र परमो निर्मत्सराणां सदा वेद्यम वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परीरीश्वरः सद्यो हृद्यवर्ध्यते त्रिकृतभिः सुश्रुतभिर्दक्षिणात्। निगमकल्पतरोरगलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरुहो रसिका भुवि भावुका। वंशी विभूषितकरा नवनीरदाभात पीताम्बरादरुणबिम्बफलादरुष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। वैराग्यविद्या निजभक्तियोगः शिक्षार्थमेकः पुरुषः पुराणम् श्रीकृष्ण चैतन्य शरीरधारी कृपाम्बुधिर्यस्तमहं प्रपद्ये। यदनुचरित लीलाकर्ण पीयूष विप्रुट सकृत धन विदूत द्वंद्व धर्मा विनष्टा स्वपद गृह कुटुम्बम दीनमुत्सृज्य दीना बहव इव विहंगा भिक्षुचर्यां चरन्ति। मोह लागी लगन गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु चरणन की, लागी लगन गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु चरणन की, चरणन की मोह लागी लगन गुरु चरण चरणन की मोह लागी लगन गुरु लगन गुरु चरणन की मोह मोह लागी लगन गुरु चरणन की। भव सागर से बूढ़त राख्यो, भव सागर से भव सागर से बूढ़त राख्यो, फिक्र नहीं भव तरनन की, मोह लागी लगन गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु चरणन की। लगन गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु चरणन की, लागी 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 लगन गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु चरणन की। मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, आस वही गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु चरणन की, मोह लागी लगन गुरु लागी लगन गुरु लागी लगन गुरु चरण की। बोले प्रेम से अपने अपने गुरुदेव भगवान की जय। आज आई चारिम दिन के कथा प्रारंभ भ रहल अछि। वामन भगवान के प्रकट भ क राजा बलि के यज्ञशाला में एनाय, एहि संदर्भ के कथा आई अछि। श्री सुखदेव जी कहै छथि परीक्षित, जाहि समय भगवान वामन जन्म लेला ओहि समय चंद्रमा श्रवण पर छल। भादो मास के शुक्ल पक्ष के श्रवण नक्षत्र वाला दशमी तिथि छलै, ओकरा विजयादशमी कहै छै। मंगल जी, अंजन जी, संतोष जी की गाड़ी आई है, देख लीजिए उसमें क्या क्या है। भगवान के वामन ब्रह्मचारी के रूप में देख क महर्षि के बड़ा आनंद भेलै। ओ लोकनि कश्यप प्रजापति के आगा को जाइत कर्म आदि संस्कार करबौलनि। जब हुनकर उपनयन संस्कार हुआ लगलनि तखन गायत्री के अधिष्ठात्री देवता स्वयं सविता हुनका गायत्री मंत्र के उपदेश केलखिन। बृहस्पति जी, यज्ञोपवीत, कश्यप जी, मेखला, पृथ्वी, कृष्ण मृग के चाम, वन के स्वामी चंद्रमा के दंड, माता अदित के कौपीन, कटिवस्त्र आकाश के अभिमानी देवता, छत्र ब्रह्मा जी, कमंडल सप्तऋषि कुश, सरस्वती रुद्राक्ष के माला, यक्षराज कुबेर भिक्षा के पात्र और जगत जननी स्वयं भगवती उमा भिक्षा दई छथिन। एहि प्रकार सब गोटे बटुक वेशधारी वामन भगवान के सम्मान केलनि। परीक्षित ओहि समय भगवान सुनलखिन जे राजा बलि भृगुवंशी ब्राह्मण के आदेशानुसार बहुत पैघ बहुतो यज्ञ कऽ रहला है। तब ओ ओहिठाम के लेल यात्रा केलनि और नर्मदा नदी के तट पर भृगुकच्छ क्षेत्र में जाकर पहुंच गेला। ओहि समय हुनकर तेज से सब ऋषि सभासद निस्तेज भ गेलखिन एवं एहि अद्भुत स्वरूप में के एलै एकर आश्चर्य पूर्वक विचार करऽ लगला। राजा बलि हुनकर तेज रूप देखलखिन, यथा योग्य सम्मान केलखिन एवं हुनका अयला से अपन घर कुल यज्ञ के सार्थक मानलनि। एक बार हाथ उठाकर प्रेम से कहियो, प्रेम से कहियो वामन भगवान की जय हो। तत्पश्चात परम हर्ष एवं भक्ति से गदगद भ क राजा बलि ओहि वामन से कहलनि, ब्राह्मण कुमार, आइ अहाँ के अयला से हमर पाप नष्ट भ गेल और हमर धरती सेहो पवित्र भ गेल। अहाँ के देखै से हमरा एहन लगैया कि अहाँ किछु मांगऽ के इच्छा से एहिठाम एलहुँ हँ। तऽ हे परम पूज्य ब्रह्मचारी जी, अहाँ के की चाही से हमरा सब मांगू। वचस्तवैतंजन देव सुनृतम कुलोचितम धर्मयुतम यशस्करम यस्य प्रमाणम भृगवः सांपराये पितामह कुलवृद्ध प्रशांतः न हेतस्मिन् कुले कश्चिन् सत्वः कृपणः पुमान् प्रत्याख्याता पतिश्रुत्य यो वादात द्विजायते। श्री वामन रूपधारी भगवान कहै छथिन, राजन, अहाँ जे कुछ कहलहुँ ओ अहाँके कुल के परंपरा के अनुरूप धर्म स्वभाव से परिपूर्ण अछि। यश के बढ़ावा वाला अत्यंत मधुर किया न हो, परलोक हितकारी धर्म के संबंध में अहाँ भृगुपुत्र शुक्राचार्य के परम प्रमाण जे मानै छियनि, संगहि अपने कुल वृद्ध पितामह परम शांत प्रहलाद जी के आज्ञा के सेहो अहाँ ओहिना मानै छी। अहाँके वंश परंपरा में केओ धैर्यहीन अथवा कृपण पुरुष भेबे नहि कयल। जे भेल सब उदार उदार भेल, धैर्यवान भेल। एहनो नहि भेलै जे ब्राह्मण के कहियो दान नहि देल देने हो, अथवा जे एक बेर ककरो किछु दै के प्रतिज्ञा केने होय तकरा बाद में मुकरि गेल होय, सेहो अहाँके वंश में नहि। राजा बलि कहलखिन ब्रह्मचारी जी, जे एक बेर हमरा लग मांग आबि जाइए ओकरा फेर कतौ दोसर ठाम मांगऽ के जरूरत नहि पड़ै छै। भगवान कहै छथिन दैत्येंद्र, अहाँ मुँह मांगा वस्तु दै में श्रेष्ठ छी, एहिसँ हम अहाँसँ कनेक पृथ्वी मांगऽ चाहै छी। केवल अपन पैरसँ 3 पग मांगै छी। मानलहुँ जे सारा जगत के स्वामी और बड्ड पैघ उदार छी अहाँ, तैयो हमरा अहाँसँ बेसी किछु मांगऽ के इच्छा नहीं होइए। केवल 3 पग हमरा पृथ्वी अहाँ दान दऽ दिअ, भऽ गेल। विद्वान पुरुष के केवल अपन आवश्यकता अनुसार दान स्वीकार करक चाही। तो हमरा 3 पग मात्र पृथ्वी के जरूरत है, हम अहाँ से बेसी मांग के की करब? जरूरत के अनुसार मात्र मंगला से प्रतिगृह के जन्म के पाप से मनुष्य बच जाइए। तैं जे हमरा आवश्यकता है तै से बेसी ककरो से मांगऽ के चेष्टा नहीं करबाक चाही। बलि कहलखिन बस 3 पग 3 डेग अपन जीविका चलाबऽ के लेल जते भूमि अहाँ के चाही से भूमि हमरा से मांगि लिअ। भगवान कहलखिन नहीं नहीं, हमरा 3 डेग दिअ ना। वामन रूपधारी भगवान कहलखिन राजन, संसार के सबटा विषय एक मनुष्य के कामना के पूर्ण करऽ में सामर्थ्यवान नहीं छै। यदि ओ अपन इंद्रिय के वश में नहीं रखऽ वाला संतोषी व्यक्ति है, तैं अहाँ केवल 3 पग भूमि मांगै छी हम, एतबे से हमर काज चलि जायत, अहाँ एतबे हमरा दऽ दियौ। सुखदेव जी कहै छथि परीक्षित, भगवान के एहि प्रकार कहला पर राजा बलि हंसि कऽ कहलकै अच्छा ठीक छै, बढ़िया छै, जतबे अहाँके इच्छा अइ ओतबे लऽ लिअ। बोल दे वामन भगवान की। ओहि समय शुक्राचार्य कहलखिन विरोचन कुमार, ई स्वयं अविनाशी भगवान विष्णु छथिन, का अहाँ ब्राह्मण बुझि कऽ, गरीब ब्राह्मण बुझि कऽ धोखा खाय के चेष्टा नहीं करू। देवता के काज बनबै के लेल कश्यप के पत्नी अदिति के गर्भ से अवतीर्ण भेला है वामन भगवान। ये विश्वरूप छथि, 3 पग में तो ई सारा लोक नहीं पिलता। मूर्ख, जब तू अपन सर्वस्व विष्णु के दो देबही तो तोरा अपन जीवन निर्वाह ला की रहतो। विद्वान पुरुष ओहि दान के प्रशंसा नहीं करै छै जकरा बाद जीवन निर्वाह के लेल कुछ नहीं बचे। जेकर जीवन निर्वाह ठीक ठाक चलै छै वह संसार में दान यज्ञ तप और परोपकार के कर्म करै छै। जकरा छैहे नहीं ओ दान की करतै? अथवा जे मनुष्य अपन धन के 5 भाग में बांटि दै छै, जेना धर्म के लेल, यश के लेल, धन के वृद्धि के लेल, कुछ भोग के लेल और किछु अपन इष्ट मित्र के लेल, वह एहि लोक और परलोक दोनों में सुखी होइए। राजा बलि कहै छथिन, भगवान भगवान अहाँके कहनाइ सत्य, गृहस्थ आश्रम में रहऽ वाला के लेल वएह धर्म छै जैसे अर्थ काम यश और आजीविका में कहियो कोनो प्रकार के बाधा नहीं पड़े। परंतु गुरुदेव हम प्रहलाद जी के पौत्र छी और एक बेर दै के प्रतिज्ञा कऽ लेने छी, अतः हम धन के लोभ से ठग जकाँ एहि ब्राह्मण के केना ठगि लेबै? शुक्राचार्य जी के कहै छथिन। आब हम कोना कहिए जे तोरा 3 पग हम पृथ्वी नहीं देबो? हम एहि ब्रह्मचारी के अभिलाषा अवश्य पूर्ण करबै। ओ वरदानी वरदानी विष्णुए किया न हो, विष्णुए एहि रूप में किया न आयल होइत, हम हिनकर इच्छा जरूर पूरा करबनि और पृथ्वी दान जरूर हिनका करबनि। यदि हमर अपराध नहीं कला पर अधर्म से हमरा बान्हि लेता तैयो हम हिनकर अनिष्ट नहीं कऽ सकै छियै, नहीं करऽ चाहबनि। किया तऽ हमर शत्रु भेला पर सेहो भयभीत भऽ कऽ ब्राह्मण के शरीर धारण तऽ कला है ई। सुखदेव जी कहते हैं, परीक्षित जब शुक्राचार्य ने देखा कि मेरा यह शिष्य मेरी आज्ञा का उल्लंघन कर रहा है, तब देव की प्रेरणा से उन्होंने राजा बलि को शाप दे दिया कि तूने मेरी आज्ञा का उल्लंघन किया है, इसलिए तू शीघ्र ही अपनी राजलक्ष्मी खो बैठेगा। शुक्राचार्य जी श्राप दऽ देलखिन राजा बलि के जे तू हमर बात के काटै छें तो बहुत जल्दी गरीब भऽ जेबें, लक्ष्मी तोहर चल जेथुन। राजा बलि बड़ा दृढ़मती छला, अपन गुरु के साप से ओ सत्य से नहीं डिगला। ओ वामन भगवान के विधि पूर्वक पूजा कलेन और हाथ में जल लऽ कऽ 3 पग भूमि के संकल्प कलेन। वही समय बलि के पत्नी विंध्यावली भगवान वामन के चरण पखारऽ के लेल जल से भरल स्वर्ण कलश लऽ के अली। बलि भगवान के सुंदर युगल चरण के धो कऽ चरण के विश्व पावन जल अपन माथ पर चढ़ौलनि। ओहि समय आकाश में स्थित देवता गंधर्व आदि राजा बलि के एहि अलौकिक कार्य के प्रशंसा करैत फूल के वर्षा करऽ लगलखिन। हजारों दुंदभियां बाजऽ लगलै एक संग। एहि समय अद्भुत घटना भेलै, भगवान के ओ वामन रूप बढ़ऽ लगलै, एतऽ तक कि पृथ्वी आकाश सबटा दिशा स्वर्ग पाताल समुद्र पशु पक्षी मनुष्य देवता और ऋषि सबके सब ओही में समा गेलै। बलि भगवान के इंद्रिय और शरीर के सब चराचर प्राणी के दर्शन केलखिन। वामन भगवान अपन एक पग में बलि के सारी ओकर बलि राजा बलि के तमाम पृथ्वी के एके डेग में नापि लेलखिन। शरीर से आकाश और भुजा से दिशा के घेर लेलखिन। दोसर पग में स्वर्ग के नापि लेलखिन और तेसर पैग राख के लेल तकनीक एक वस्तु कोनो बचबे नहीं केले कोनो बचू। तहन भगवान दोसर पग ओकर ऊपर के जाइ छलैया। महालोक जनलोक और तपलोक सब ऊपर सत्यलोक में पहुंच गेलै। आब राजा बलि हारि गेला जे आब हमरा लग तेसर पग अछि नहीं, हम देबै की? श्री सुखदेव जी कहते हैं, परीक्षित भगवान का चरण कमल सत्य को लोक में पहुंच गया। ब्रह्मा जी मरीच आदि ऋषियों सरंदन आदि नैष्ठिक ब्रह्मचारियों आदि के साथ भगवान के चरण कमलों की अगवानी करते हुए अर्घ पात्र से पूजन प्रक्षालन किया और भगवान की स्तुति की। परीक्षित ब्रह्मा जी के कमंडल के वह जल विश्व भगवान के पांव पखार सब पवित्र भोग गंगा जी के रूप में परिणित भोगे। बोले दोनों हाथ उठा के प्रेम से बोलिए वामन भगवान की जय हो। परीक्षित राजा बलि के अनुचर वामन के ऐ मायावी आचरण के देख कर अत्यंत क्रुद्ध भेला और हुनका मारऽ के लेल हथियार उठा कऽ दौड़ला। तब भगवान के पार्षद असुर के संहार करऽ लागल, परंतु राजा बलि हुनका रोकि देलकनि। विप्रचित राहु नेमि आदि के संबोधित करैत कहलकै, भाइयो भाई सब, ई समय हमर कार्य के लेल अनुकूल नहीं छै। काल तथा पुरुषार्थ के उल्लंघन करऽ में मनुष्य समर्थ नहीं छै। जे काल के पहले हम सुख प्रदान करै छलै, हमरा शत्रु के दुख दै छलै, वएह आब उल्टा रीत से चलऽ लगलैया। एहि तरह वामन भगवान के लीला विश्राम होइ छै। अतः अब अनुकूल समय की राह देखते हुए तुम चुप रहो। परीक्षित अपने स्वामी बलि की बात सुनकर दानव और दैत्य सेनापति रसातल को चले गए। हुनका गेलाक बाद भगवानक हृदय के बात बुझ के गरुड़ जी वरुण के पास से बलि के बांधि देलखिन। फिर बलि के बुद्ध निश्चयात्मक भ गेलै। सब गोटे ओकर उदार यश गान करऽ लगला। भगवान कहलखिन, असुरराज, तू हमरा पृथ्वी के 3 पग देने दै ले कहने छले हैं, आब तो सारा त्रिलोकी हम नापि लेलियौ, तेसर पग तो आब कतऽ हम राखू? तू हमरा कहने छले जे देव अहाँके, तऽ आब तेसर पग दे। एहन प्रतिज्ञा तऽ धोखा छियै, तू धोखा देले। आब तो किछु वर्ष तक झूठ के फल नरक भोगै ले जो। परीक्षित एहि प्रकार भगवान बलि के बड़ा तिरस्कार केलखिन और ओकरा धैर्य से विचलित करऽ चाहलखिन, परंतु ओ किनको विचलित नहीं भेल और बड़ा धैर्य से कहलकै, देवता के आराध्य देव, अहाँ कृपा कऽ कऽ अपन तेसर डेग हमरा माथ पर राखि दिअ, हमरा नरक में जाय जाय के अथवा राज्य से च्युत होय के तकर कोनो भय नहीं है। हम पास में बान्हल छी अथवा अपार दुख में हम पड़ि जायब तहू से हम नहीं डरे छी, केवल हमर अपकीर्ति नहीं हुए, हमर कीर्ति में बट्टा नहीं लागे। श्री सुखदेव जी कहते हैं, कही छथिन परीक्षित, यों कहते ही बलि वरुण के पासों से मुक्त हो गए। तब उन्होंने ब्रह्मा जी एवं शंकर जी को प्रणाम करके असुरों के साथ ले सुतल लोक की यात्रा की। एहि प्रकार भगवान स्वर्ग के राज्य लोक इंद्र के दऽ देलखिन, अदिति के कामना पूर्ण केलखिन और स्वयं उपेंद्र बन कऽ सारा जगत के शासन करऽ लगला। जब प्रहलाद जी देखलखिन कि हमर पुत्र बलिबंधन से छूटि गेलै और भगवान से ओकरा कृपा प्रसाद प्राप्त भऽ गेलैया, तब ओ भक्ति भाव से भरि गेला और भगवान के स्तुति केलनि। श्री भगवान कहलखिन, बेटा प्रहलाद, तोहर कल्याण हो, अब तू हो रसुतल लोक में जा और वही ठाम अपन पौत्र के संग आनंद पूर्वक रह। ओहिठाम तू सब दिन हमरा हाथ में गदा लेने देखब, हमर दर्शन के परमानंद में मग्न रहे के कारण तोहर सारा कर्म बंधन नष्ट भ जेतौ। आब अबैया भगवान के पहिल अवतार मत्स्यावतार के वर्णन, जे प्राचीन जयदेव गीत गोविंद के दशावतार में लिखै छथिन, प्रलय पयोधि जले धृतवान शिवेदम। प्रलय प्रलय पयोधि जले धृत वाहन शिवेदम विहित बहित्र चरित्रम खेदम केशव धृत मीन शरीर जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे। प्रलय पयोधि जले धृत वानसि वेदम विहित बहित्र चरित्रम खेदम केशव धृत मीन शरीर जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे ओ जय जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे ओ जय जय जगदीश हरे जय जय जगदीश हरे। राजा परीक्षित पूछै छथिन योगी राज भगवान के कर्म बड पैघ अद्भुत छनि, बड़ा अद्भुत छनि। ओ एक बेर अपन योग माया से मत्स्यावतार धारण कऽ कऽ बड़ा सुंदर लीला केने छला, हम ओहि लीला के सुनऽ चाहै छी। आब सुखदेव जी कहै छथिन परीक्षित जी के, परीक्षित पिछला कल्प के अंत में ब्रह्मा के सुति गेलाक बाद, सुति गेलाक कारण ब्राह्म नामक नैमित्तिक प्रलय भेल छलै। प्रलय काल आबि गेलासँ ब्रह्मा जी के नींद अबै छलनि हेँ। ओहि समय वेद हुनका मुखसँ निकललनि और हुनका पास हुनके संग रहऽवला हयग्रीव नामक दैत्य अपन योग बलसँ ओकरा चोरा लेलकै। भगवान श्री हरि ओकर एहि चेष्टा के जानि लेलखिन, एहि लेल ओ मत्स्यावतार ग्रहण केलनि। परीक्षित ओहि समय द्रविड़ देश के राजा सत्यव्रत केवल जल पी कऽ तपस्या करै छलाह। यह सत्यव्रत वर्तमान महाकल्प में विवस्वान सूर्य के पुत्र श्रद्धदेव के नाम से प्रसिद्ध भेला और हिनका भगवान वैवस्वत मनु बना दिलखिन। एक दिन ओ राजा कृतमाला नदी में जल से तर्पण करै छला। ओहि समय हुनका अंजलि के रूप में एगो छोट सन माछ आबि गेलनि। ओकरा राजा पुनः जल में धऽ देलखिन। तब ओ मछली बड़ा करुणा से राजा के सत्यव्रत के कहलकै, जल जीवों से मैं भयभीत हूं, जल के जीव सब हमरा खा जात, हमरा बचाब, मुझे नदी में मत फेंको। राजा ओकरा पर दया कऽ कऽ कमंडल के जल में राखि कऽ अपन आश्रम में लऽ एलखिन। परंतु ओ माछ राइते राति में कमंडल के एते गो भऽ गेलै। तब राजा ओकरा एगो बड़का जलपात्र में राखि देलखिन। ओतऽ ओ कनके समय में बड़ी टाके भऽ गेलै। फेर ओहि माछ के उठा कऽ राजा एगो कुंड में धो देलखिन। कुंडो में बड़का भऽ गेलै। फेर सरोवर में धो देलखिन, ओहिमे बड़का भऽ गेलै। जते पैघ पोखरि सरोवर होय तते गो माछ भऽ जाय। अंत में ओ ओहि लीला मत्स्य के समुद्र में छोड़ि देलखिन। समुद्र में डालैत समय मत्स्य भगवान सत्यव्रत से कहलखिन, वीर मुझे समुद्र में मत छोड़िए, वहां बड़े बड़े मगर मुझे खा जाएंगे। मत्स्य भगवान के ई मधुर वाणी सुनकर राजा सत्यव्रत मोह मुग्ध भऽ गेल और कहलकै, भगवान मत्स्य रूप धारण कऽ कऽ हमरा मोहित करऽ वाला अहाँ के छी? अवश्य ही आप साक्षात सर्वशक्तिमान सर्वांतर्यामी अविनाशी भगवान श्री हरि हैं। न तेरविंदाक्ष पदोपसर्पणम मृषा भवेत् सर्वसुहृत् प्रियात्मनः यथेतरेषां पृथगात्मनां सता मदिद्वसी यदवपुरद्भुतं हिनः। राजर्षि सत्यव्रत के स्तुति कलके कमल नयन प्रभु जना देहादि अनात्म पदार्थ में अपने अपनापन के अभिमान करऽ वाला संसारी पुरुष के आश्रय व्यर्थ होइ छै, तहिना अहाँ के चरण के शरण, अहाँ के चरण शरण व्यर्थ नहीं भऽ सकैया। किया अहाँ सबके अहितुक प्रेमी परम प्रियतम और आत्मा छी। अहाँ जे रूप धारण कऽ कऽ हमरा दर्शन देलहुँ हैं ई बड़ा अद्भुत। बोले भक्तवत्सल भगवान की जय हो। परीक्षित अहाँ अपन प्रिय भक्त के प्रार्थना सुनि तब ओकर प्रिय और हित करऽ के लेल कल्पांत के प्रलयकालीन समुद्र में विहार करऽ के लेल ओहिसँ कहलिए। मत्स्य रूपधारी भगवान कहलखिन सत्यव्रत आइ से सातम दिन भूर्लोक आदि तीनू लोक प्रलय के समुद्र में डूबि जेतै। ओहि समय हमर प्रेरणा से तोरा लग एगो बहुत पैघ नाव एतौ। ओहि समय तू समस्त प्राणी के सूक्ष्म शरीर के और समस्त धन्य आदि छोट पैघ बीज के लऽ कऽ सप्तर्षि के संग ओहि नौका पर चढ़ि जइहें और समय पर समय सब तरफ सागर के लहराइत रहते। ओही प्रकाश ओही ठाम प्रकाश नहीं रहते, केवल ऋषि के दिव्य ज्योति के सहारे तू ओहि नौका पर विचरण करिहें। तखन प्रचंड आधी चले के कारण नाव डगमगेतौ, तब हम अही रूप में तोरा लगाइब जबो और तू बासुकी नाग के द्वारा ओहि नाव को के सिंह में बांध दे दिए। इसके बाद जब तुम ब्रह्मा जी की रात्रि रहेगी तब तक मैं ऋषियों के साथ तुम्हें उस नाव में बैठाए हुए उस महासागर में विचरण करूंगा। वही समय जब तू प्रश्न करबी तब तोरा हम उपदेश करबो। हमरा अनुग्रह से हमर वास्तविक महिमा जकरा नाम पर ब्रह्म कहल जाइ छै तोरा हृदय में प्रकट भ जेथुन और तू ठीक ठाक जान लेबही। भगवान राजा के ई उपदेश दऽ कऽ अंतर्धान भ गेलखिन। बोल दे विष्णु भगवान की जय हो। अब राजा सत्यव्रत ओहि समय प्रतीक्षा करऽ लगला जे कहिया प्रलय हेतै, कहिया ठाकुर जी औथिन, केना नाव पर बैसबै, ओहि बासुकी नाग सर सिंह में कोना बनबै। अन्हार रहतै, ऋषि मुनि के देह तेज से जे रोशनी हेतै तही में ठाकुर जी के देखबनि। श्री सुखदेव जी कहै छथिन प्रलय काल समुद्र में जहन ब्रह्मा जी सुति गेल छलखिन, हुनकर सृष्टि शक्ति लुप्त भऽ गेल छलनि। ओहि समय हुनका मुँह से निकलल श्रुति के चोरा कऽ हयग्रीव दैत्य पाताल में लऽ गेल छलै। भगवान ओकरा मारि कऽ श्रुति ब्रह्मा जी के लौटा देलखिन। सत्यव्रत तथा सप्तऋषि के ब्रह्म तत्व के उपदेश केलखिन। ओहि समस्त जगत के परम कारण लीला मत्स्य के हम नमस्कार करै छी। बोले मत्स्यावतार भगवान की जय हो। नवम स्कंद में 24 अध्याय और साधारण गणना के अनुसार 964 श्लोक है। इस स्कंद में दो भाग हैं, एक सूर्य वंश का और दूसरा चंद्रवंश का। 12 अध्याय सूर्य वंश के प्रधानता के 6 एवं 12 अध्याय चंद्रवंश के प्रधानता के सेहो छै। प्रकृति में सौर शक्ति और चंद्र शक्ति यह दूटा विभाग छै। पुरुष के शरीर और शक्ति प्रदान छै, स्त्री के शरीर चंद्र शक्ति प्रदान छै। पुरुष के शरीर सूर्य के शक्ति प्रधान छै और स्त्री के शरीर चंद्रमा के शक्ति प्रधान छै। सूर्य से आग प्राण तथा बुद्धि प्रधान मानै छै और चंद्रमा के सोम प्रियता तथा मन प्रधान मानल जाइ छै। अर्थात मन के अनुकूल करऽ लए चंद्रमा के उपासना सेहो लोक करै छथि। सोम के अर्थ भेलै आकाश में देखऽ वाला चंद्र पिंड नहीं। सोम ओ रस छै जे संपूर्ण जगत में व्याप्त और सबके हृदय में प्रियता के रूप में प्रकट होइ छै। ओहि रस के सोम रस के लोग शराब बुझऽ लगलै, जहन के ओ प्रियता के रस छै। अस्तु वैवस्वत मनु के पुत्र राजा सुद्युम्न के कथा अबै छनि। मनवंतर मनवंतराणि सर्वाणि तयोक्तानि श्रुतानि मे वीर्याण्यनंत वीर्यस्य हरेस्तत्प्रकृतानि च ये भूता ये भविष्याश्च भवन्त्यदन्यतनाश्च ये तेषां नः पूर्णकीर्तीनां सर्वेषां वद विक्रमान्। राजा परीक्षित पुछलखिन, भगवान अहाँ सब मनवंतर और में अनंत शक्तिशाली भगवान के द्वारा कैल गेल ऐश्वर्यपूर्ण चरित्र के वर्णन केलहुँ और हम ओकर श्रवणो केलहुँ। वैवस्वत मन के वंश में जे भ चुकलनि हैं, एहि समय विद्यमान होत और जे आगा होबऽ वाला छै ओ सब चरित्र कीर्ति पुरुष के पराक्रम के वर्णन करू। श्री सुखदेव जी कहलखिन, परीक्षित तू मनु वंश के वर्णन संक्षेप में सुनो, विस्तार में तो सैकड़ों वर्ष में एकरा पूरा नहीं कैल जा सकैया, से संक्षेप में वैवस्वत मनु के वंश के वर्णन केलखिन हैं। और है छथिन एवं गते यशोद्युम्ने मनोर्वैवस्वतः सुते पुत्र कामस्तपस्ते पे यमुनायाम शतं समाह। परीक्षित एना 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 छै, एहि प्रकार सँ सुद्युम्न तपस्या करऽ के लेल वन में चलि गेला। तखन वैवस्वत मनु पुत्र के प्राप्ति के कामना से यमुना के तट पर 100 वर्ष तक तपस्या केलनि। भगवान हरि के प्रसन्न भेला पर हुनके समान तेजस्वी 10 पुत्र भेलखिन, जाहिमे सबसँ पैघ भेलखिन इक्ष्वाकु। महर्षि चवन और सुकन्या के चरित्र के वर्णन अबै छनि, राजा ययाति के वंश के वर्णन अबै छनि। मनुपुत्र राजा ययाति वेदों का निष्ठावान विद्वान था। उसने अंगिरा गोत्र के ऋषियों के यज्ञ में दूसरे दिन का कर्म बतलाया था। उसके सुकन्या नाम की एक कन्या थी। उनका एगो सुकन्या नाम के बेटी छलखिन। एक दिन राजा ययाति अपन बेटी के संग वन में घुमैत घुमैत चवन ऋषि के आश्रम में गेला। सुकन्या देखलखिन बामी के स्थान पर जुगनू के तरह दूटा ज्योति चमक रहल छै। सुकन्या बाल स्वभाव चपलता बस एगो कांट से ओहि ज्योति के बेध देलखिन। ओही समय ययाति के सैनिक सब जे छलै तकर मलमूत्र बंद भ गेलै। अरे तुम लोगों ने महर्षि चवन का तो कोई अपराध नहीं किया है। तब सुकन्या कहलखिन, पिताजी हम अनजाने में दूटा ज्योति जे जरैत रहे ताहिमे एगो कांटा से छेद कऽ देलियै। अपनी अपन कन्या के ई बात सुन कऽ धीरे धीरे स्तुति कर राजा निवामी में छुपे हुए च्यवन मुनि को प्रसन्न किया और उनका अभिप्राय जानकर उन्होंने अपनी कन्या उन्हें समर्पित कर दी। सुकन्या सँ महर्षि च्यवन के विवाह हो गए। आइ तो हमर माता बहन सब भाई बंधु सब बहुत चीज आनि आनि कऽ राखि रहला है। आइ किशोरी जी के विवाह छनि दुल्हा दुल्हिन सरकार के, और भगवान के जन्म सेहो छनि। आ जे गोटे भूलि गेल ओहि से बाजार बगले में छै, खरीद खरीद कऽ धीरे धीरे आनि कऽ अपन जमा करू, जे अहूँ के नाम से लुटायल जेतै। 10-20 टका के कोनो चीज खरीदिए कऽ लोग लुटा लेतै, ताहिसँ गरीब थोड़े भऽ जेतै। ओकर 100 गुना भगवान लौटा देथिन। बोले बाके बिहारी लाल की। ओ सुकन्या बड़ा क्रोधी छली। च्यवन मुनि के पाबि कऽ बड़ी सावधानी सँ हुनकर सेवा करऽ लगली। कुछ समय बाद अश्विनी कुमार हुनका आश्रम पर एलखिन। च्यवन मुनि हुनकर सत्कार कऽ कऽ पुछलखिन, अहाँ कोनो एहन उपाय बताउ जाहिसँ युवा स्त्री चाहै छै। अहाँ सोमपान के अधिकारी नहि छी, तैयो हम यज्ञ में अहाँके सोमरस के भाग देब। अश्विनी कुमार हुनका अपन सिद्धि द्वारा बनायल एगो कुंड में स्नान करौलखिन, जैसे ओ बड़ा सुंदर और स्त्री के प्रिय लगऽ वाला भऽ गेला महर्षि च्यवन। कुछ समय बाद राजा यजाति यज्ञ के इच्छा से च्यवन मुनि के आश्रम पर गेला। ओहिठाम ओ अपन कन्या के संग एक रूपवान तेजस्वी पुरुष देखला। हुनका बड़ा आश्चर्य भेलनि। जहन तहन सुकन्या सबटा वृत्तांत बतौलखिन जे ई तऽ बूढ़ छला है च्यवन ऋषि, लेकिन ययाति एगो ऋषि के कृपा से कुंड में अश्विनी कुमार के कुंड में स्नान करेला से जवान भऽ गेला। तहन हुनकर पिता संतुष्ट भेलखिन हैं। महर्षि च्यवन से ययाति से सोम यज्ञ के अनुष्ठान करबौलखिन। अपन प्रभाव से अश्विनी कुमार के सोमपान करबौलखिन। इंद्र क्रोधित भऽ कऽ स्तंभित कऽ देलखिन इंद्र के। इंद्र तब देवता अश्विनी कुमार के सोम के भाग देनाइ स्वीकार केलखिन। परीक्षित ययाति के 3 पुत्र रहथिन, उत्तानवरही, आनर्त और भूरिषेण। आनर्त में देवत छले, आनर्त देवत भेला। ओ समुद्र के भीतर कुशस्थली नाम के नगरी बसेने छला। हुनका 100 पुत्र भेलखिन, ताहिमे से सबसे बड़का कुकुदमी छलखिन। ओ अपन बेटी रेवती के लऽ कऽ पूछे के इच्छा से ब्रह्मा जी लग गेलखिन। तब ब्रह्मा कहलखिन, तू जै लोक के विषय में सोच रखने छें, सोचने छें, ओ सब तो काल के गाल में पहुंच गेलै। जे जकरा विषय में सोचने छें ओ सब काल के गाल में चलि गेलै। एहि बीच में 27 चतुर्युगी के समय बीत गेलै। चतुर्युगी का वर्णन हम लोग रात में कर रहे हैं। तो 27 गो चतुर्युगी बीत गए। एगो चतुर्युगी माने सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, ई चारो युग मिलाकर एगो चतुर्युगी भेलै। से 27 गो चतुर्युगी बीत गेल रहे। एक एक युग के किछ किछ लाख वर्ष हुनकर आयु छनि, से जहन 4 गो पूरा होइ छथिन तऽ एगो चतुर्युगी होइ छै। एहन 27 गो चतुर्युगी बीत गेलैए आ 28म चतुर्युगी में श्री कृष्ण स्वयं अबै छथि। एते जान सकला पुंसः कृष्णस्तु भगवान स्वयं। बोले बांके बिहारी लाल की जय हो। एहि लेल भगवान के अंशावतार बलदेव जी के अपन कन्या समर्पित कऽ देल कऽ दहक। ब्रह्मा जी के आदेशानुसार रेवती जी के बलराम के अर्पण कऽ तपस्या के लेल बद्री बंदिश चलि गेला। आब नाभाग और अम्बरीश के चरित्र दुर्वासा जी के दुख निवृत्ति नामक जे कथा से भऽ रहल अछि। जय हो जय हो। हम देख रहल छी बूढ़ हमर चाची देखियौ ओहो पन्नी में किछु नेने एलखिन हैं। सब माता बहिन सब किछु ने किछु लऽ कऽ एलखिन हैं। जे काल्हि व्यास जी कहने रहथिन तऽ आइ हमरो दिससँ भगवानमे किछु लागक चाही। तऽ दान कयलासँ किछु घटै नहि छै, दान कयलासँ बढ़ै छै। आ ई तऽ अहाँ दानो नहि कऽ रहल छी, ई तऽ अहाँ भगवानके उत्सवमे खर्च कऽ रहल छी। ई तऽ 50 गुना भऽ कऽ अहाँके वापस आयत। अंजनी छिट्टा कहने रहिए से भरल जाइ छ कि नहि भरतऽ? आ देख लहक नहि भरतै तऽ कुछ जोर हमहूँ लगा देबै। तब भगवान रुद्र ओकर सत्य वचन और पिता के धर्मानुकूल निर्णय सुनि कऽ प्रसन्न भऽ कऽ ओ सब धन और ब्रह्म तत्व के ज्ञान देलखिन। परीक्षित, मनुपुत्र नभक के पुत्र नाभाग और ओकर पुत्र अम्बरीश छलाह। नाभाग के ओकर भाई हिस्सा में केवल ओकरा पिता के देलकै। पिता सबटा सब कुछ बुझि सुझि कऽ ओकरा कहलकै, अंगिरस गोत्र के ब्राह्मण एक बहुत पैघ यज्ञ कऽ रहल छथि, परंतु ओ प्रत्येक छठम दिन अपन अपना अपन कर्म भूलि रहल छथि। तू ओतऽ जा कऽ हुनका वैश्वदेव संबंधी दूटा सूक्त बता दहुन। जब ओ स्वर्ग जाय लगता तखन यज्ञ से बचल सारा धन तोरा दऽ देथुन। ओ अपन पिता के आज्ञा अनुसार ओहिना केलकै और ओ ब्राह्मण अपन सारा बचल धन ओकरा दऽ कऽ स्वर्ग के चलि गेला। तखन नाभाग ओहि धन के लऽ कऽ नाभाग ओकरा लिअ लगला, तहन रुद्र हुनका रोकलखिन हेँ और कहलखिन, ई भाग हमर अइ, तू चाह तऽ अपन बाप से पूछि ले। तब नाभाग ओहि धन के ओतहि छोड़ि कऽ अपन पिता से पूछऽ गेलखिन। पिता कहलखिन, बेटा, पूर्व निर्णय के अनुसार यज्ञ भूमि में जे किछु बचल रहतै ओ भगवान रुद्र के हिस्सा हेतै। तैं यज्ञ में से जे कोनो हविष्यान्न होइ छै, किछु होइ छै, ओ जे केओ खा लै छै तऽ रुद्र ओकरा पर बिगड़ि जाइ छथिन। नाभाग भगवान रुद्रदेव के नमस्कार कऽ कऽ कहलकनि, भगवान, ई सब अहीं के छी। तब भगवान रुद्र ओकर सत्य वचन और पिता के धर्मानुकूल निर्णय सुनि कऽ प्रसन्न भऽ कऽ ओकरा सब धन और ब्रह्मत्व के ज्ञान दऽ देलखिन। नाभाग के पुत्र अम्बरीश भगवान के बहुत प्रेमी भक्त छला, बड़ा उदार छला, चित्त धर्मात्मा छला तथा हुनकर पत्नियों हुनके समान धर्मशील, संसार से विरक्त और धर्म भक्ति परायण छलखिन हैं। सातो द्वीप अचल संपत्ति अतुलनीय ऐश्वर्य हुनका प्राप्त छलनि हैं, तैयो साधारण मनुष्य के लेल ओ सब अत्यंत दुर्लभ छै। परंतु अम्बरीश ओकरा स्वप्न तुल्य मानै छला, किया तो जनै छला जे धन वैभव आदि के लोभ में फंसि कऽ मनुष्य घोर नरक में जा गिरैया। ओहुना ई सबटा नाशवान छै। तैं भगवान श्याम सुंदर श्री कृष्ण के अपन सर्वस्व मानै छला और हुनकर प्रेमी भक्त के आदर करैत रहै छला। महर्षि अम्बरीश जी, राजा अम्बरीश जी भगवान राम के वंश में कुल में भेलखिन हैं राजा अम्बरीश जी। ये सब बात हम अपन पूज्य पिता नित्य लीला प्रविष्ट दासानुदास कृष्ण भक्त गोलोकवासी पंडित रामनंदन मिश्र जी के मुंह से सुनने छी, जे हम अपने लोकनि के सुना रहल। सवै मनः कृष्ण पदारविंद योर्वचांसि वैकुंठ गुणानुवर्णने करौ हरेर मंदिर मार्जनादिषु श्रुतिंचकाराच्युत सत्कथोदये। अम्बरीश अपन मौन के श्री कृष्ण चंद्र के चरणारविंद युगल में वाणी के भगवान के गुण में वर्णन में हाथ हाथ के हरि मंदिर के मार्जन सेवा में और अपन कान के भगवान अच्युत के मंगलमयी कथा श्रवण में सतत लगौने रही छला अम्बरीश जी। और साल भर के जते एकादशी हुई छलै सबटा ओ करै छला। एक बेर ओ अपन पत्नी के संग भगवान श्री कृष्ण के आराधना करबाक लेल एक वर्ष पर्यंत द्वादशी प्रधान एकादशी व्रत करे के नियम ग्रहण कयलनि। व्रत के समाप्ति भेला पर कार्तिक महीना में ओ 3 राति के उपास कयलनि और यमुना के स्नान यमुना में स्नान क के मधुबन में भगवान श्री कृष्ण के पूजा कयलनि। तत्पश्चात ब्राह्मण के भोजन करा करा कऽ हुनकर आज्ञा से राजा अम्बरीश पारणा व्रत करऽ के लेल तैयार भेला। जाकि पारण करे के तैयारी करऽ लगला अम्बरीश जी की कतौ से दुर्वासा जी के पता लगलनि जे ई अम्बरीश नाम के एगो व्यक्ति है जकर बड़ा चर्चा भऽ रहलै है, जे बड़ा पुण्यात्मा है, ई बड़ा पैघ राजा है, मुदा एकरा अपन राजपाट में कोनो आसक्ति नहीं छै। जचबाक कारणे जे कनि एकरा जचिए। दुर्वासा मुनि पहुंच गेलखिन। अब पारण की करता अम्बरीश जी? दुर्वासा जी के सत्कार करऽ लगलखिन, कहलखिन सरकार आतिथ्य ग्रहण करू। दुर्वासा जी आतिथ्य ग्रहण कऽ लेलखिन। आब दुर्वासा जी के कहलखिन चलियो पाबऽ ले। दुर्वासा जी कहलखिन रुक जाओ जरा संध्या वंदन करके आ जाते हैं तो पा लेंगे। आ दुर्वासा जी के सब बात बुझल रहनि जे एकर पारण के समय छै। तते लेट केलखिन, तते संध्या बंधन तर्पण करऽ लगलखिन जे एम्हर पारण के मुहूर्त बीतऽ लगलै। आब घबरा कऽ अम्बरीश जी गेला है, ऋषि मुनि संत महात्मा से निर्णय लेलनि। संत महात्मा निर्णय दिलखिन जे भगवान की चरणामृत जो है वो आप पी लो। चूंकि भगवान के चरणामृत प्रसाद में ओकर गिनती नहीं हेतै, अन्न में गिनती ओकर नहीं हेतै, आ जल के भगवत चरणामृत छै तैं व्रत पूरा करऽ के सामर्थ्य ओहिमे छै। तै अपन जल के पारण कऽ कऽ बैसल छथि जे जखन एथिन महर्षि हुनका भोजन करेबै। आब दुर्वासा जी उम्हर से लेट कऽ के एलखिन है, देर लगा कऽ। हुनका मोन में छनि जे राजा के तऽ मुँह हेतै सुखायल, चूँकि एकर व्रत पूरा भेलै या नहि। गेलखिन तऽ अम्बरीश जी के चेहरा हरियर देखै छथिन तऽ हिनका भेलनि ओहो एहन तऽ नहि हमरा नोत दऽ कऽ बीझो गायब कऽ देलक हौ, नोत हमरा दऽ देलक आ हमरा पबाबऽ से पहिने अपने पाबि लेने अइ। एक तरफा सबटा अर्थ लगा लेलखिन। एहि दुआरे हम कहै छी जे एक तरफा अर्थ नहि लगाबी। एगो चिड़ैया होइ छै, ओकर नाम होइ छै कथी? टिटही। टिटही ओ कोनो ठहर के पकड़ लेत आ उल्टा लटकल रहत की तऽ आकाश जे खसतै तऽ हम ही लोकि लेबै। ताहि दुआरे सबटा फिकिर अपने नहि करी आ अपना मन में जे फुरा सएह नहि करऽ लागी। हमरा होइया जे एना भऽ जेतै, हमरा होइया जे हवाई जहाज आइ एतै उतरि जेतै, अहिरे बा अहाँके एना किया होइया? हमरा होइया जे धर्म कर्म सबटा झूठ छै। अहाँ मूर्ख छी, अहाँके ज्ञाने नहि अइ तऽ सबटा हेबे करत जे सबटा झूठ छै। हमरा होइया जे कंठी बान्हि कऽ झूठ बाजऽ से बढ़िआँ छै, कंठी नहि पहिरी, नहि पहिरू, ओहिना खूब लबर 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 झूठ बाजू। किया यौ? तऽ कंठी पहिर कऽ झूठ नहि बाजक चाही, आ कंठी यदि नहि पहिरी तऽ भरि जीवन झूठे बाजक चाही। एहन लोकके यदि कोर्टमे जाकऽ एफिडेविट बनवा ले जे हिनकर वक्तव्य छनि जे जे कंठी नहि पहिरै छै, झूठ बजै छै, तऽ ओहि आदमीके गवाही कहियो मोजर हेतै कोर्टमे यौ? देखलखिन है जे एहि राजा के चेहरा हरियर छै, ई जरूर चोरा कऽ खा लेलकौ। दुर्वासा मुनि छला, दुइब के घास के रस पी कऽ भजन करै छला। एगो जटा एना कऽ तोड़लखिन हैं। बच्ची आगे में क्या कर रही है तुम? एना कऽ जटा तोड़लखिन हैं आ धरती पर पटक देलखिन हैं। ओ कृत्या बनि गेलैया। ओ कृत्या बढ़लनि हैं अम्बरीश जी के नाश करऽ लए, हिनका जराबऽ लए। आ अम्बरीश जी भगवान के तेहन भक्त छथिन जे सुदर्शन चक्र हुनकर राजपाट देखै छलखिन हैं। भगवान तते हुनका पर प्रसन्न रहै छलखिन, तो सुदर्शन चक्र देखलखिन जे हम हिनकर सुरक्षा लए छियनि आ हिनका ई कृत्या मारि देतनि। आकि सुदर्शन की केलकै? ओहि कृत्या के नाश कऽ देलकै चक्र आ खेहारलक दुर्वासा जी के। आब दुर्वासा जी पड़ेला, भगत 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 गेला ब्रह्मा जी लग। ब्रह्मा जी कहलखिन, तू हमर ब्रह्मलोक से निकलि जो, तू भगवान के भक्त के अपराध केलही है, हमर ब्रह्मलोक बर्बाद भऽ जायत, चलि जो। ओतऽ से पढ़ैत पढ़ैत गेला महादेव लग। बोले प्रेम से शंकर भगवान की जय हो। महादेव लग गेलखिन हैं। महादेव सुनलखिन जे अहाँ भगवानक भक्त के अपराध केलियनि हैं। महादेव त्रिशूल लऽ कऽ छुटलखिन, ओतौ सब पढ़ेला। पढ़ैत पढ़ैत पुछलखिन महादेव के जे सरकार, ई तऽ बता दियौ जे कतऽ जाकऽ हमर ई दुर्गति ठीक हैत। महादेव कहलखिन, जिनकर भक्त छलनि है ओ तिनके लग जाओ, नारायण लग जाओ। नारायण लग गेलखिन हैं। नारायण कहलखिन, राम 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 राम, अहाँ तऽ हमर भक्त के अपराध केलहुँ, अहाँके रक्षा तऽ हमहूँ नहि कऽ सकै छी। किया? अहम भक्त पराधीनो ह्यस्वतंत्र इव द्विज साधोर्भीर्गस्त हृदयो भक्ते भक्तै भक्त जन प्रिय नाहमात्मानमाशासे मदभक्त ही साधु भीर भीर्विना श्रियं चात्यंतिकी ब्रह्मन येषां गतिरहं परा। दुर्वासा जी, हम सर्वथा अपन भक्त के अधीन छी। एगो भजन नहीं छे भगत के, सभी लोग गाइएगा, रिदम नहीं बजेगा। भगत के बस में है भगवान। भगत के बस में है भगवान। भगवान के नाम छनि विष्णु सहस्र नाम में भक्त वांछा कल्पतरु और भक्त भयहारी। भक्त के यदि ककरो से डर भ जाए तो भगवान ओकर डर के हरण कऽ लै छथिन। आ भक्त के किछु इच्छा भ जाए तो कल्प वृक्ष जकाँ तैयार भऽ कऽ भगवान ओकर इच्छा के पूर्ति कऽ दै छथिन। कहै छथिन, हमरा में कनिको स्वतंत्रता नहीं छै। गौर से सुनै जायब, जे गोटे संकल्पित भऽ कऽ सुनि रहल छी, ध्यान से सुनबै भगवान की कहै छथिन। कहै छथिन, हम सर्वथा भक्त के अधीन छी, हमरा कनिको स्वतंत्रता नहीं यऽ। हमर सीधा सीधा सरल भक्त हमर हृदय के अपना हाथ में कऽ लै छथि, हमर हृदय के अपना हाथ में कऽ लै छथि। भक्तजन हमरा से प्यार करै छथि और हम हुनका से अन्योन्याश्रय संबंध छै, तादात्म्य संबंध छै भक्त और भगवान के। अपने अपन भक्त के एकमात्र आश्रय हम ही टा छी, हमरा छोड़ि कऽ हमर भक्त के कोई दोसर आश्रय नहीं है। एहि लेल साधु स्वभाव भक्त के छोड़ि कऽ हम नहीं तो अहाँ के चाहै छी और न अपन अर्धांगिनी विनाश रहित लक्ष्मियों के हम ओते नहीं चाहै छी जते हम अपन भक्त के चाहै छी। बोल दे प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। अहाँ नाभाग नंदन अम्बरीश के लग जाओ, वह हुनके से क्षमा मांगब, तखन अहाँके शांति भेटत। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, जहन भगवान एहि प्रकार हुनका आज्ञा देलखिन तखन सुदर्शन चक्र के ज्वाला सँ दुर्वासा लौट कऽ पड़ाइत अम्बरीश लग अला है, अत्यंत दुखी भऽ कऽ राजा के पैर पकड़ि लेलखिन हैं। ऐसा अम्बरीश जी लज्जित भऽ गेला। भगवान के चक्र के स्तुति कऽ कऽ अम्बरीश जी कहै छथिन, हे भगवान सुदर्शन, जँ हम आइ तक कोनो पुण्य केने हो या ओ पुण्य ठीक होय तऽ हमर पुण्य सबटा हिनका दुर्वासा जी के दऽ दियौ। तहन सुदर्शन चक्र हुनकर जान छोड़ै छथिन। एहि तरहे दुर्वासा जी के चर्चा है, जे कथा है भागवत में से है। जय हो जय हो। अबियो चाची, आइ तऽ अहाँ सब जय जय कऽ देलियै। हमरा होइ छलै जाउ राति में हम बाजि तऽ देलियै माइक पर, अब पता नहीं लोग की सोचथिन नहीं सोचथिन। धन्यवाद, राधे राधे। लेकिन एहिठाम हम देख रहल छी जे लाइने नहीं कम भऽ रहलनि हेँ जी। हाँ, लालपुर आयल छियै जगतपुर से। सही कहलियै, जे कोनो गांव है तैसँ अपन लालपुर कोनो गांव से कमजोर नहीं, अपितु बहुतो गांव से सुंदर छै अपन लालपुर। एक बेर लालपुर गांव ले हाथ उठा के जोरदार ताली बजा दियो आ प्रेम से कहियो भागवत भगवान की, बोल दे छिन्न मस्तिका मैया की जय हो। सही कहलखिन हँ चाची जे लालपुर आयल छियै अहाँ, कोनो इगी दुगी गाँव आयल छियै। बड़ा प्रसन्नता भेल हमरा। आब इक्ष्वाकु के वंश के वर्णन छनि, मानधाता और सौभर ऋषि के कथा छनि। अम्बरीश के तीन टा बेटा भेलखिन हैं, विरूप, केतुमान और शंभु। विरूप से वृषदग्ध और हुनका से रथीतर भेलखिन हैं। रथीतर के कोनो संतान नहीं होय के कारण वंश परंपरा के रक्षा के लिए के लेल अंगिरा ऋषि के द्वारा रथीतर के कन्या सब पुत्र उत्पन्न केलखिन। परीक्षित एक बेर मनु जी के छेकला पर हुनका नाक से इक्ष्वाकु नाम के पुत्र उत्पन्न भेलै। इक्ष्वाकु के 100 पुत्र छला, ओहिमे से सबसे बड़का 3 गो रहथिन, विकुक्ष, निमि और दंडक। राधे राधे। यो जजमान जी छिट्टा भरल जाइए ना, अंधुन लुटायल जतै आइ कन्हैया के जन्म महोत्सव में। अंधुन हुनकर सबसे बड़ा 3 गो छलखिन है पुत्र, विकुक्ष, निमि और दंडक। विकुक्ष के हुनकर पिता श्राद्ध के लेल मांस लाबऽ के लेल कहलकनि। ओ श्राद्ध के योग बहुत सा पशु के मारि कऽ मांस इकट्ठा केलकै, लेकिन भूख लगला के कारण ओहिमे से कुछ खा कऽ खेला के बाद ओकरा लऽ जाकऽ श्राद्ध के लेल देलकै। जब पिता के पता लगलै तऽ क्रोधवश ओकरा देश निकाला कऽ देलखिन। अस्तु, एहि तरहे मानधाता से रवि ऋषि के इक्ष्वाकु वंश के कथा अबैया। तहिना राजा त्रिशंकु एवं हरिश्चंद्र के कथा अबैया। श्री सुखदेव जी कहै छथि परीक्षित, मानधाता के पुत्र में से एगो मुचकुंद तऽ योगी भऽ गेलखिन। अम्बरीश के यौवनाश्व हरित तेसर पुत्र पुरुकुत्स नाग के बहिन नर्मदा से विवाह केलक। नागराज वासुकी के आज्ञा से नर्मदा अपन पति के रसातल लऽ गेली। ओहिठाम भगवान के शक्ति से संपन्न भऽ कऽ पुरुकुत्स वध करऽ के योग्य गंधर्व के मारि देलकै। एहि समय नागराज प्रसन्न भऽ कऽ ओकरा ई वरदान देलकै जे जे एहि प्रसंग के स्मरण करत ओ सर्प के भय से मुक्त भऽ जायत। आब हमरा कहू जे भागवत जी में की नहीं छै। सांप से जकरा डर हेतै एहि अध्याय के पढ़तै तऽ सांप भागि जेतै, ओकरा डर खत्म भऽ जेतै। यदि ओकरा दरिद्रता के डर छै तऽ साक्षात लक्ष्मीपति भगवान कहै छथिन जे हम अपन लक्ष्मियों के ओते नहीं मानै छी जते अपन भक्त के मानै छी। तऽ जे भगवान के प्रति अपन जीवन के समर्पित कऽ देतै ओकरा कोनो वस्तु के कमी रहतै नहीं रहतै। ताहि दुआरे और एहि कलयुग में साक्षात भगवान जे ताको हम अहाँ जाइ छी तऽ एगो राम जी के फोटो 10 कैलेंडर में देखबै तऽ 10 रंग बुझायत। भगवान कृष्ण के 25 रंग के कैलेंडर में देखबनि तऽ 25 रंग के मूर्ति भेटत। ओ बनाबऽ वाला के कल्पना के हिसाब से बनि जाइ छथिन, लेकिन हुनकर साक्षात दर्शन करबाक हुए तऽ श्रीमद् भागवत महापुराण के दर्शन करू, हिनकर कथा के श्रवण करू, हिनकर कथा के अनुसार जीवन के दशा बदलू, दिशा बदलू, तहन अहाँ सोचबै, तहन अहाँ बुझबै जे यथार्थ की छै आ असत्य की छै, सत्य की छै और असत्य की छै। कौन बटोरे कंकर पत्थर जब हो हाथ में हीरा। पुरुकुत्स के वंश त्रसदस्यु, अनरण्य, हर्यस्व, अरण्य, त्रिबंधन और सत्यव्रत एते भला है। ये सत्यव्रत, ये सत्यव्रत जे छथि वएह त्रिशंकु नाम से प्रसिद्ध भेला है। यद्यपि त्रिशंकु अपन माता पिता और गुरु के साप से चांडाल भऽ गेल छलाह, तथापि विश्वामित्र जी के प्रभाव से सदेह स्वर्ग चलि गेला। ओहिठाम से देवता हुनका नीचा ढकेल देलखिन और नीचा सिर केने गिर पड़ला, परंतु विश्वामित्र अपन तपोबल से हुनका आकाश में स्थित कऽ देलखिन। ओ अखनो आकाश में लटकल छथि। कहै छथिन कि कर्मनाशा नदी हिनका मुँह के लार से बनल छै। कर्मनाशा नदी त्रिशंकु के मुँह के लार से। इक्ष्वाकु के पुत्र हरिश्चंद्र छला, हिनके लेल विश्वामित्र और वशिष्ठ एक दोसर के शाप देने रहथिन जे पक्षी भऽ गेलै भऽ गेलै और वर्षों तक लड़ैत रहला। हरिश्चंद्र के कोनो संतान नहीं होना भेला से ओ बड़ा दुखी और उदास रहे छला। नारद जी के उपदेश से ओ वरुण देवता के शरण लेलनि और हुनका कहलखिन कि यदि हमर वीर पुत्र हैत हमरा ओहि से अहाँ के यज्ञ करब। तखन वरुण जी के कृपा से हुनका रोहित नाम के एगो पुत्र भेलखिन। देखियौ, जल के देवता वरुण छथि और इहो देखैत हेबै जे जै जनानी के धिया पुता नहीं होइ छनि ओ जीवछ में नहा लै छथि तऽ भऽ जाइ छनि, कमला में नहा लै छथि तऽ भऽ जाइ छनि, कोशी में नहा लेलनि तऽ भऽ गेलनि। अर्थात ई जे जल के जे राजा वरुण हुनको कृपा से संतान के प्राप्ति भऽ सकै छै। तैं कहै छै जल में नहाय लए जाय तऽ ओहिमे पेशाब मलमूत्र नहि करी नदी में घुसि कऽ। आ धिया पुता अबोध आदमी मूर्ख बहुत आदमी सबटा गंदगी जाकऽ नदी में एते में घुसि गेल आ जे जे मन भेल सबटा गलत काज कऽ लेलक। ओहिसँ वरुण के अपमान होइ छनि जे वंश पर पड़ै छै। तैं हमरा सबके सावधान रहक चाही। पुत्र प्राप्त होइत देरी हरिश्चंद्र कहलखिन आब एकरा द्वारा हमर यज्ञ करू। हरिश्चंद्र बहाना कऽ कऽ हुनका समझौलखिन कि 10 दिन से अधिक के भऽ जेतै तहन ने यज्ञ करब। एहि प्रकार बार बार वरुण देव आ अबैत रहला। हरिश्चंद्र कोनो कोनो बहाना कऽ कऽ यज्ञ के आगाँ टालैत रहला। कबुला के उतारि दी, कबुला कपार पर नहीं राखी, से कथा भऽ रहलैए। कने ध्यान से सुनै जायब। हे छिन्नमस्तिका मैया, हमरा नाती हेतऽ ने तऽ हम फल्लाँ चीज चढ़ेबऽ। आ नाती जहन भऽ गेल कि अपन नैहरे नहि छोड़ि देलहुँ, गामे नहि, लालपुरे नहि छोड़ि देलहुँ। आ मैयाके के तकैया? आ मैयाके एक रति यदि कोनो गड़बड़ी एतऽसँ भेल तऽ तीनू त्रिलोक यादि पड़ि जाइ छै। हेलो हेलो हेलो, मॉनिटर बढ़ाइए। हेलो हेलो हेलो। हाँ, रोहित के जहन एहि बात के पता चलले तहन अपन प्राण के रक्षा के लेल हाथ में धनुष लऽ कऽ वन में चलि गेल। कुछ दिन बाद रोहित के पता लगले कि वरुण देव हमरा पिता पर आक्रमण कऽ देला है, जैसा हुनका महोदर रोग भऽ गेलनि हेँ। तब वो नगर के दिस चलि पड़ला, किंतु इंद्र आबि कऽ हुनका रोकि देलखिन। एहि प्रकार इंद्र के कहला से 6 वर्ष तक वन में रहि कऽ 7म वर्ष पर अपन नगर लौटऽ लगला। तखन ओ अजीगर्त एकटा गरीब ब्राह्मण छल, उससे ओकरा से दोसर पुत्र शेप के मोल लऽ लेला और यज्ञ पशु बनाबऽ के लेल अपन पिता के सौंप देलखिन। राजा हरिश्चंद्र महोदर रोग से छूटि गेला। पुरुष मेध यानी नरमेध यज्ञ द्वारा वरुण आदि देवता के यजन केला। एहिमे सुनह शेष के जीवित छोड़ि देल गेलै। ई कथा आगाँ 16वां अध्याय में सेहो हैत। ओहि यज्ञ में विश्वामित्र होता बनला, जमदग्नि ऊर्ध्वर्यु और वशिष्ठ जी ब्रह्मा। ओहि समय इंद्र प्रसन्न भऽ कऽ हरिश्चंद्र के सोना के रथ देलखिन। हरिश्चंद्र के अपन पत्नी के संग सत्य में दृढ़ता देख कऽ विश्वामित्र जी बहुत प्रसन्न भेला और ओहि ज्ञान के उपदेश केलनि जे कहियो नष्ट नहीं होइ छै। ओहि ज्ञान के द्वारा हरिश्चंद्र मुक्ति प्राप्त केलनि। आब सगर चरित्र के कथा अबै छै। श्री सुखदेव जी कहते हैं, परीक्षित रोहित का पुत्र था हरित, उसका चंप, उसका सुदेव, उससे विजय, उससे भरुक, उससे वृक और उससे बाहु। बाहुक जब राज्य छीन लिया तब वह अपनी पत्नी के साथ वन में चला गया। वहां बुढ़ापे के कारण उसकी मृत्यु हो गई। तब उसकी पत्नी भी उसके साथ सती होने लगी, परंतु महर्षि और्व ने उसे ऐसा करने से रोक दिया। उन्हें मालूम था कि यह गर्भवती है। जब उसकी सौतों को यह बात मालूम हुई तो उन्होंने उसे भोजन में विष मिलाकर दे दिया, परंतु गर्भ पर उसका कोई प्रभाव नहीं पड़ा, बल्कि उस विष को लिए हुए ही उस बालक का जन्म हुआ जो गर्भ के साथ पैदा होने के कारण सगर कहलाया। सगर के जन्म भऽ गेलनि हेँ। सगर बड़े बड़ा यशस्वी चक्रवर्ती सम्राट भेला। हिनके पुत्र पृथ्वी खोद कऽ समुद्र बना देने रहे। आइ समुद्र जे देखै छियै से राजा सगुर सगर के बेटा सब खोदि खोदि कऽ ओ समुद्र बना देने। राजा सगर महर्षि औरव के उपदेश से अश्वमेध यज्ञ के द्वारा भगवान के आराधना कलनि। हुनक यज्ञ में जे घोड़ा छोड़ल गेल रह छल, इंद्र ओकरा चोरा लेलनि। सगर के पत्नी महारानी सुमति के गर्भ से 60,000 पुत्र उत्पन्न भेल रहे। वह पुत्र पिता के आदेश अनुसार सारा पृथ्वी के छानि के जब ओकरा घोड़ा नहीं भेटलै तो कतौ घोड़ा नहीं मिललै, तहन घमंड से सब दिस पृथ्वी के खोदि देलकै घमंड और क्रोध से घोड़ा जे नहि भेटलै तऽ चारो बगल ओ पृथ्वीए के खोदि देलकै जे आइ समुद्र छै। बापक घोड़ा खोजैत रहे, खोदते खोदते खोदैत खोदैत ओकरा पूर्व और उत्तर के कोन में कपिल मुनि लग अपन घोड़ा दिखाई देलकै। घोड़ा के राजकुमार ओतऽ देख के कहलकै यही चोर है, इस पापी को मार डालो। उसी समय वही समय कपिल मुनि अपन आंखि खोललखिन। इंद्र के बुद्धि हरा गेल रहे, इंद्र के बुद्धि हरि लेने रहथिन। एही से कपिल मुनि सन महापुरुष के तिरस्कार कयल गेल रहे। क्षण भर में राख भऽ गेलै सबटा। ओ 60,000 के जाय कि कपिल मुनि आँखि खोलि कऽ देखलखिन कि ओ राख भऽ गेलै। परीक्षित, सगर के पुत्र कपिल जी के क्रोध से जलकर भस्म हो गए ऐसा कहना उचित नहीं है। कपिल जैसे सांख्य शास्त्र के प्रवर्तक भला वे क्रोध कैसे कर सकते हैं? अतः वे अपने शरीर को अग्नि से जलकर भस्म हो गए यह कहना उचित है। सगर के दोसर पत्नी के नाम छलै केसनी। ओकर गर्भ से असमंजस के जन्म भेलै। असमंजस के अंशुमान असमंजस पूर्व जन्म में योगी छल, संग के कारण योग से विचलित भ गेल छल, परंतु ओकरा पूर्व जन्म के स्मरण बनल छलै। एहि कारण ओ भाई बंधु से अलग रहै छल तथा खेल में ओकरा सरयुग में डालि देलकै। सरयुग नदी में खेल खेल में ओकरा डालि देल जाइ छलै। ओकर एहन करतूत के कारण पिता ओकरा त्यागि देने रहथिन। तखन ओ योग बल से सब बालक के जीवित कऽ देलकै। पिता के देखा देलकै जे देखक सबके जिंदा कऽ देलियऽ। फेर ओ जंगल चलि गेलै भजन करऽ लए। प्रशांत माया गुण कर्म लिंग मनाम रूपम सदसद्भिमुक्तम ज्ञानोपदेशाय गृहीत देहम नामामहे त्वं पुरुषम पुराणम। आब अबैया भगीरथ के चरित्र एवं गंगा महारानी के अवतरण के लीला अखन आबि रहल है, आयल नहीं आबि रहल है। श्री सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, अंशुमान गंगा जी के लाभ के कामना से वर्षों तपस्या केलकै, परंतु ओहिमे सफलता नहीं मिलला से सफलता नहीं मिले से पूर्वे ओकर मृत्यु भ गेलै अंशुमान के। इस एहि प्रकार ओकर पुत्र दिलीप तप करैत करैत मरि गेलखिन। हुनका पीछा दिलीप के पुत्र भागीरथ वर्षों वर्ष तक तपस्या कलनि। भागीरथ के तपस्या से प्रसन्न भऽ कऽ भगवती गंगा ओकरा दर्शन देलखिन और हुनकर प्रार्थना से पृथ्वी पर आबऽ के लेल तैयार भऽ गेलखिन। परंतु दूटा कठिनाई बतौलखिन जे एक तऽ कि जब पृथ्वी पर हम खसब तो ओकर वेग झेलऽ वाला केओ चाही, अन्यथा पृथ्वी के फोड़ कऽ रसातल में गंगा चलि जेती। तथा दोसर ई जे पृथ्वी के जे आदमी छथि हुनका में ओ पृथ्वी के पापी लोग गंगा में अपन जाकर पाप धोता। ई दूटा कठिनाई बतौलखिन है गंगा महारानी। भागीरथ कहै छथिन माते हम भगवान शंकर के प्रसन्न करब, वह अहाँ के वेग के धारा के अपन जटा में रखता। पृथ्वी पर अला के बाद सत्पुरुष अपन अंग स्पर्श से अहाँ के पाप के नष्ट कऽ देता। श्री सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, गंगा जी से एहि तरहे कहि कऽ राजा भागीरथ कनिके दिन में तपस्या कऽ कऽ भगवान शंकर के प्रसन्न कयलनि और भगवान शंकर अपन सिर पर गंगा जी के धारण कऽ लेलनि। गंगा अवतरण के लीला भऽ रहल है। सब गोटे थपड़ी बजा कऽ जे हमर झांकी के कलाकार हुनकर स्वागत करी। बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधे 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 बोलो। राधे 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 बोलो। राधे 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 बोलो। राधे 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 बोलो। जरा हाथ भी उठा के ताली बजा के बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद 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 बोलो। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। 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 जीवन धन राधा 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 राधा। जीवन धन राधा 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 राधा। परम धन राधा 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 राधा। परम धन राधा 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 राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। राधे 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 बोलो। राधे राधे राधे। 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 बोले राधा रानी सरकार की जय हो। जय हो। अब भगवान राम के लीला के वर्णन के समय आबि गेलै। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित खडवांग के पुत्र दीर्घबाहु और ओकर रघु तक्कर अज और अज के महाराज दशरथ भेलखिन हैं बालक। देवता से प्रार्थना कला पर हुनका साक्षात परमात्मा श्री हरि अपन अंशांश से चारू रूप धारण क क राजा दशरथ के पुत्र भेलखिन हैं। पहिल के नाम राम, दोसर के लक्ष्मण, तेसर के भरत और चारिम के शत्रुघ्न। परीक्षित सीतापति भगवान श्री राम के चरित्र तो तत्वदर्शी ऋषि बहुत कम वर्णन की कला है और तू अनेक बेर ओकरा सुनबो कला है। अतः ओकरा संक्षेप में कहै छियै। गोस्वामी तुलसीदास जी सेहो लिखलखिन हैं, नवमी तिथि मधुमास पुनीता, नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। ओ मध्य दिवस अति शीत न धामा, पावन काल लोक विश्रामा। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। ओ शीतल मंद सुरभि बहबाऊ, हर्षित सुर संतन मन चाऊ। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। ओ बन कुसमति गिरि गण मनियारा, सब ही सकल सरतामृत धारा। राम सिया राम, सिया राम जय जय राम। ताली बजाइए, ताली बजाइए सभी लोग। सिया राम, सिया राम जय जय राम। भगवान राम का जन्म का ये चौपाई चल रहा है, किस मुहूर्त में कैसे जन्म लिए हैं, इसलिए ताली बजा के अपने जीवन को धन्य करना है। सो अवसर विरंची जब जाना, चले सकल सुर साजी विमाना। राम सिया राम, सिया राम जय जय राम, जय हो। राम सिया राम, सिया राम जय जय राम। ओ गगन विमल संकुल सुर जूथा, गावहि गुण गंधर्व बरूथा। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। भगवान प्रकट ले भ रहलखिन है। बोले राजा रामचंद्र की जय हो, अयोध्या धाम की जय हो, दशरथ जी महाराज की जय हो, कौशल्या मैया की जय हो। अब सभी लोग ताली बजाइएगा। भय प्रकट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी। भय प्रकट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुध भुज चारी। लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुध भुज चारी। दोनों हाथ उठा के ताली बजा के। भूषण वन माला नयन विशाला शोभा सिंधु खरारी। भूषण वन माला बोले राजा रामचंद्र की कह दुई कर जोरी स्तुति तोरी कही विधि करो अनंता। कह दुई कर जोरी तोरी कही विधि करो अनंता। माया गुण ज्ञाना तीत अमाना वेद पुराण भनंता। माया गुण ज्ञाना तीत अमाना वेद पुराण भनंता। करुणा सुख सागर सब गुण आगर जेहि गावहि श्रुति संता। करुणा सुख सागर सब गुण आगर जेहि गावहि श्रुति संता। सोम महित लागी जन अनुरागी भयउ प्रगट श्रीकंता। सोम महित लागी जन अनुरागी भय प्रगट श्रीकंता। ब्रह्मांड निकाया निर्मित माया रोम रोम प्रतिवेद कहे। मम उर सोवासी यह उपहासी सुनत धीर मति थिर न रहे। उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना चरित बहुत विधि बीन चढ़े। कही कथा सुहाई मातु बुझाई जी प्रकार सुत प्रेम लहे। माता पुनि बोली सोमति डोली तजहु तात यह रूपा। की जय शिशु लीला अति प्रिय शीला यह सुख परम अनूपा। सुनि बचन सुजाना रोदन ठाना होई बालक सुर भूपा। यह चरित जो गावहि हरि पद पावहि तेन परहि भव सीपा। विप्रधेनु सुर संत हिता लीन मनुज अवतार। निज इच्छा निरमित तनु माया गुण गोपाल। सीताराम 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 कहिए यही विधि राखे राम ताही विधि रहिए। सीताराम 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 कहिए जय विधि राखे राम ताही विधि रहिए। सीताराम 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 कहिए यही विधि रखे राम ताही विधि रहिए। सीताराम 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 कहिए जय विधि राखे राम ताही विधि रहिए। बोले राजा रामचंद्र भगवान की जय हो। अब तो कही छथिन सुखदेव जी परीक्षित भगवान श्री राम विश्वामित्र के संग विश्वामित्र के यज्ञ में मारीच आदि राक्षस के मारि देलखिन। जनकपुर में सीता जी के स्वयंवर भ रहल छलै। ओहिठाम भगवान राम और लक्ष्मण दुनू भाई अपना गुरु के संग गेल छला। जाहिठाम राजा जनक जी महाराज नित्य शिव के धनुष के पूजा करै छला। और जानकी जी एक बार हाथ उठाओ तो सब गोटे किशोरी जी ला दोनों हाथ उठा के कहियो, प्रेम से कहियो, जानकी महारानी की जय हो, मिथिला धाम की जय हो, दुल्हा दुल्हन सरकार की जय हो। नमः पार्वती पतये हर हर महादेव। त जानकी महारानी शिव के धनुष के देखलखिन बड़ा गंदगी छै, मामा हाथे उठा क आ गाय के गोबर से धरती के नीप क सफाई क के राखि देलखिन हैं। राजा जनक जी अलाह है पूजा करो, देखै छथिन ई तऽ सब दिन एहिठाम गंदा रहै छलै, आइ साफ केना भऽ गेलै। पता लगलनि जानकी महारानी सफाई केलनि हैं। मने मन व्रत ठानलनि जे धनुष के जे आपके दोसर वीर उठा ले तकरे से सीता सिया धिया के विवाह करब। धनुष यज्ञ भेलै, पैघ पैघ राजा महाराजा वीर योद्धा धनुर्धर सब एलै, ककरो बुते धनुष टस से बस नहीं भेलै। निराश भऽ गेलखिन हँ राजा जनक। कहै छथिन तेजे हुआ से निज निज गृह जाहू, लिखन विधि वैदेही विवाह। जय जाओ, सीता के विवाह नहीं लिखने छथिन विधाता जे हेतै। ई बात छुपि गेलनि है वशिष्ठ के। और गुरु आज्ञा दै छथिन अपन दुनू शिष्य के जे राम जय सभा में सूर्यवंशी होय तैठाम कोनो क्यों चिंतित भऽ जायत, अनाथ जकाँ गप करत, ई सूर्यवंशी के शोभा नहीं देते। जाओ अहाँ धनुष के उठाओ। आब राम जी धीरे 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 छपक ताल में डेग दैत जा रहलखिन हैं। एम्हर ध्यान सब गोटे राखू, एम्हर ओम्हर नहीं ताकू। आगू बढ़ रहा राम, जाते जाते केवल एना धनुष के पकड़े छथिन आ उठा लै छथिन धनुष के। ओकर प्रत्यंचा जब चढ़बऽ लगै छथिन धड़ाक से धनुष टूटि जाइ छै। धनुष के टूटैत देरी मिथिलांचल में जय जयकार हुआ लागल। सब गोटे कहियो जय हो, जय हो, जय हो, जानकी महारानी की जय हो, दुल्हा सरकार की जय हो। आनंद मंगल मिथिला में हुआ लगले। सब आई माई सब सखी बहिनपा सब गावा लगलखिन। मंगल आजू जनकपुर घर घर मंगल हे आहे। मंगल आजू जनकपुर घर घर मंगल हे आहे। मंगल तनेऊ बितान गान धुनी अब सखी सब बात कर रहलखिन है, गे सखी देखी बरियाती जे आबि रहल ये से कते सुंदर लागि रहल ये। हो अब नगरिया से चललै बरियतिया हे सोहावन लागे। कते गोटे सुनने छियै, हाथ उठैयौ त आ कनि ताली बजा क। मिथिला नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे। मिथिला नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे। जनक नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे। जनक नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे। मिथिला नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे। मिथिला नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे। जोरदार ताली बजैयौ, परिछन भऽ रहलन है दुल्हा के। परिछन चलली सब, परिछन चलली सब, परिछन चलली सब, परिछन चलली सब। सखिया सहेलिया हे सोहावन लागे। गजबा बजैया घना घोर हे सोहावन लागे। बाजबा बजैया घना घोर हे सोहावन लागे। और हम चाहब जे दू चारि गो महिला आबि कऽ परिछन दुल्हा के कऽ दियौ न। लालपुर के महिला सब नहीं अबै, खाली कलाकारे सब रहतै। भाई साहब देखियौ ने कनि अपनो कनिया तनिया होथिन तऽ बजा लियौ न। यौ महाराज हम चिन्है छियनि किनको। बजाउ म्यूजिक। रिमझिम रुक जाओ, और महिलाएं आ रही हैं, सब परिछन करेंगे। परिछन में लाज किनका होइया, अपना गाम में दुल्हा सरकार के विवाह होइ छै ने। हे देखियो, हैया देखियो यौ, एम्हर से किशोरी जी के आगमन सेहो बुझा भऽ रहल है। जोरदार ताली बजे के चाही, जोरदार। जय हो। कहता रसिक जना, कहता रसिक जना, कहता रसिक जना, कहता रसिक जना। दुल्हा सुरतिया है सोहावन लागे। दुल्हा सुरतिया है सोहावन लागे। सुफल मनोरथ भेलै मोर हे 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 सोहावन लागे। आब अचकन मचकन लगा कऽ जे विदा भेलखिन हैं तो चारो दुल्हा घोड़ा पर सवार भऽ कऽ अचकन मचकन घचकन लटकन फटकन सटकन सब लगा कऽ जा रहलखिन हैं। दुल्हा सरकार विदा भेलखिन हैं आंगन दिस। अखन अहाँ सब किशोरी जी के नुकेने रहू बौआ, अहाँ सब अखन नुकेने रहू, हम इशारा करब तहन लेब। अखन बरियतिया सब देख लेब। बरियतिया सबसे गांव के बेटी पुतोह के बचा कर रखा हो। बराती में बहुत लफंदरो सब घूमत रहे छै। घोड़वा छमकावत आबै, दुल्हा सरकार के घुमबियौ न ओतबे दूर में चलि रहलखिन हैं आंगन जाय लए। घोड़वा छमकावत आबै, श्यामला पहुनवा देखू सहेलिया मोरी हे होए होए। मोरिया के अजब बहार। देखो सहेलिया मोरी है मोरिया के नाक पकड़ के नहीं, बहार। अभी नाक नहीं, उसका भी आएगा। ऐसा ही घुमाइए। मोरिया के अजब बहार। ऊंचे रे लीलरवा पर, ऊंचे ऊंचे लीलरवा पर, लटकई लट घुंघरवा। देखो सहेलिया मोरी है। आ दुल्हा के आँख केहन लगै छनि तो जुल्मी नयनवा गजरार। देखो सहेलिया मोरी है जुल्मी नयनवा गजरार। देखो सहेलिया मोरी है मोरिया के अजब बहार। जरा हाथ उठा के बोलिए दुल्हा सरकार की जय हो। मौत न रुकी है संग, मौत न रुकी है संग, नैन दिन बिलुकी है। देखो सहेलिया मोरी है। लोक लाज कुल के ई छाड़। देखो सहेलिया मोरी है लोक लाज कुल के जाए। देखो सहेलिया मोरी है मोरिया के अजब बहार। आओ किशोरी जी के आगमन हेतनि, बजाइए डग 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 डंग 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 डंग। किशोरी जी के प्रवेश भ रहल है पंडाल के पाछा से भगवती स्थान से। एक बेर किशोरी जी के जोरदार ताली बजाकर स्वागत अभिनंदन होना चाहिए। जोरदार ताली दोनों तरफ से बजाइएगा सभी लोग, जोरदार ताली बजाते रहिए। और कने बीच से रास्ता खाली कर दियो, उठबाक नहीं छे, रास्ता खाली कर दियो और बैसल नहीं अपना स्थान पर। सब गोटे ताली बजाब अपन देखैत रहू आ गबैत रह। आज मिथिला नगरिया नेहाल सखिया, आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया। चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। कुंडल सोहे कनमा, शिशुमन मोरिया कुंडल सोहे कनमा, कारी कारी कजरारी झूलने नयनमा, कारी कारी कजरारी झूलने नयनमा। लाले चंदन सोहेन के भाल सखिया, लाले चंदन सोहेन के भाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। बोले प्रेम से दुल्हा दुल्हन सरकार की जय हो। श्यामल गोरे गोरे जोड़िया जहान रे, श्यामल श्यामल गोरे गोरे जोड़िया जहान रे, अखिया न देखनी सुनले नहीं कान रे, अखिया न देखनी सुनले नहीं कान रे। जुगे जुग जुग जीवे जोड़ी जोड़िया में मिसाल सखिया, जुग जुग जीवे जोड़ जोड़िया में मिसाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। मगन आजू मगन धरतिया, गगन मगन आजू मगन धरतिया, देख देख दुल्हा जी के सावर सुरतिया, देख देख दुल्हा जी के सावर सुरतिया। बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखिया, बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखिया। अब जितने लोग हैं जरा हाथ उठाइएगा। चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल। बोले दुल्हा सरकार की जय हो। हिया बासु जिया बासु श्यामला पहुनवा सखी है, श्यामला पहुनवा हिया बस गे तोरे नैन के नजरवारा हिया बस गे तोरे भाल के चंदनवारा हिया बस गे हिया बासु जिया बासु हिया बासु जिया बासु सबला पहुनवा सखी है, सबला पहुनवारा हिया बस गे तोरे मंद मुस्कनवारा हिया बस गे तोरे मंद मुस्कनवारा हिया बस गे। कारी घूंघरारी केश मौरिया सोहनवा सखी है, मौरिया सोहनवारा हिया बस गे तोरे काल के चंदनवारा हिया बस गे तोरे भाल के चंदन मारा हिया बस गे। और दुल्हा सरकार के जे पियर पियर धोती पहिरने छै कते बढ़िया लाग रहलै है, कने गौर से देखबै सब गोटे। और जे रोल कर रहला है ओहि शरीर के ने में राम के देखबनि, बगल में सीता के देखबनि, तहन अहाँके भाव लागत और आनंद है। शरीर देखबै मनुष्य ओ भाव नहीं है। पियरी पियहुती धोती पियरी पियहुती धोती अंग चपकनवा सखी है, अंग चपकनवारा हिया बस गे तोरे आम के कंगनवारा हिया बस गे तोरे आम के कंगनवारा हिया बस गे तोरे मंद मुस्कनवारा हिया बस गे हिया बस गे हिया बस गे। आब चारि गो सखी लऽ जाइ छथिन जे पाहुन आब उतरियौ, अगला विध हेतै, जयमाल वाला कुर्सी पर से उतरियौ, अगला विध हेतै। ओ विध छै कहै छथिन जे अपन my बहिन के नाम कहियौ की एकटा बात हमर कने सुनी लिया, एकटा बात हमर कने सुनी लिया। किशोरी जी के एगो कुर्सी दऽ दियौ। ई विधि के आगाँ पैर दिया, ई विधि के आगाँ पैर। यहाँ यहाँ मंच पर दो कुर्सी है, एकटा वहाँ जहाँ बैठी है वहाँ दीजिए। कने सुनी लिया एकटा बात हमर कने सुनी लिया। राम जी कहे छथिन क्या बोल रही हो, क्या कह रही हो, बोलो। तो मैथिलानी कहै छथिन यौ पाहुन, एहिठाम के एगो विध बड़ा प्रसिद्ध छै जे अपन my और बहिन के नाम लेल जाइ छै। एक विध प्रसिद्ध अछि, एहिठामक एक वृद्ध प्रसिद्ध अछि, my बहिन केरा नाम लिया। पाहुन my बहिन केरा नाम लिया। एकटा बात हमर कनी सुनी लिया, एकटा बात हमर कनी सुनी लिया। अब चारों सखी जाती है और उन्हें लेकर अब वेदी परिक्रमा कराएगी। मड़वा का परिक्रमा होगा। मैथमेटिक्स भी बनता है, मान लिया कि x बराबर 8, इसलिए मान लो कि मंडप बना हुआ है। अब मानना क्या, मंडप तो बना हुआ है, उसमें उनको परिक्रमा कराना है कि सखी है रस रस पाहुन चलई छत कोना। सखी है रस रस पाहुन चलई छत कोना। रस रस दुल्हा चलई छत कोना। सखी है रस रस दुल्हा चलई छत कोना। हे चलई छत एना, हे चलई छत एना। गे बहिन, गे बहिन, गे धीरे धीरे दुल्हा कोना चलै छौ गाय। गे लगै छौ तेल पेरा वाला कोल्हू के बरद नहि नांगरि लऽ कऽ माछी रोमैत रहै छै तहिना चलै छौ गे। सखी हे कोल्हू मुँहक बरद घुमैया जेना। सखी हे कोल्हू मुँहक बरद घुमैया जेना। आब दोसर सखी जे रिमझिम सखी छथिन से प्रीति सखी के कहै छथिन जे अहाँ कोन न्याय से हिनका कोल्हू के बरद कहि देलियै। हिनका कोल्हुआ के बरद कहलियन कोना। हिनका कोल्हुआ के बरद कहलियन कोना। तो प्रीति सखी कहै छथिन हम कहलियन एना, हम कहलियन एना। 84 लाख में जीव के पेरथी जेना। 84 लाख में जीव के पेरथी जेना। आकी दुल्हा के भेलनि जे बर भऽ सकैया धरफड़ा कऽ चलैत हेतै, आकि डेग नमहर कऽ देलखिन, डेग नमहर कऽ कऽ झटक कऽ चलऽ लगलखिन। डेग नमहर दुल्हा चलै छथि कोना। सखी हे डेग नमहर दुल्हा चलै छथि कोना। हे चलै छथि एना, हे चलै छथि एना। सखी हे खोकी बंधन मोहक बखरा भगैया जेना। खोकी बंधन मोहक बखरा भगैया जेना। आकि चलैत चलैत राम जी एके बेर सामने में ठाढ़ भऽ गेलखिन, अस्थिर भऽ गेलखिन, न हिले न डोले। आब सब सखी चिंतित भऽ गेलै, दौड़ कऽ सब लग में एलै, पता नहि की भऽ गेलै, दुल्हा किया नहि चलै छै। आकि तुरत फेर प्रीति सखी कहै छै आंगन में ठाढ़ दुल्हा लगै छथि कोना। सखी हे आंगन में ठाढ़ दुल्हा लगै छथि कोना। हे लगै छथि एना, हे लगै छथि एना। सखी हे सखुआ के खाम्ह गड़ल हो जेना। सखी हे सखुआ के खाम्ह गड़ल हो जेना। आकि दोसर सखी कहै छथिन हिनका अहाँ सखुआ के खंभा केना कहि देलियै, ई तऽ परम चेतन छथि, हिनका जड़ कोना अहाँ कहि देलियै। हिनका हिनका खाम्ह के उपमा कहलियन कोना। हिनका खाम्ह के उपमा कहलियन कोना। अहाँ कहलियन कोना, अहाँ कहलियन कोना। अप्रीति सखी कहथिन हम कहलियन एना, हम कहलियन एना। आहे रिमझिम सखी, एहि चराचर में, खुट्टा में, देवाल में, पाया में सगरो यह नहीं छथिन। समधियाना में, समियाना में, खुट्टा खुट्टी सब में यह नहीं छथिन। तो खाम फाड़ी प्रहलाद के उबारल कोना, खाम फाड़ी प्रहलाद के उबारल कोना। पूछथि स्नेह, पूछथि स्नेह लता चलता कोना सखी हे, पूछथि स्नेह लता चलता कोना। तो कहलखिन प्रीति सखी जे अपना मोने नहीं चलता, हम जना जना अपना सब कहबनि तेना चलऽ पड़तनि। सब संग धऽ लियौन आ एक बेर घुमा दियौन। हम आंगुर इशारा बताबियन जेना, हम आंगुर इशारा बताबियन जेना, हम बताबियन जेना, हम बताबियन जेना। आब कहै छथिन गए उखड़ मुसर छौ कतौ जोगार कर, लेकिन तैसे पहले तब तक हाई हाई कन्यादान के गीत गाबि लै छी। जंघिया चढ़ाए बाबा पैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा पैसला मंडप पर। आहे बाबा करुणे कन्यादान हे, आहे बाबा करुणे कन्यादान हे। जाही धिया लगी बाबा नटुआन चाल से धिया भेली विरान हे। आहे बाबा करुणे कन्यादान हे। जाही धिया लगी बाबा पोखरी खुनाल से धिया भेली विदान। आहे बाबा करुणे कन्यादान हे। आब उठै जाओ, आँखिक नोर पोछै जाओ। उखैरे लैया मुसर नहीं छै। ए, अहाँ सब मुसर ओ नहीं ओ नहीं ओ नहीं ओ नहीं ओ नहीं दोसर चीज किनको बाबा से लाठी एगो लऽ लिअ ने, कोनो किनको से डंटा, एगो डंटा किनको लग हुआ तऽ दऽ दियौ, विध करे के छै। हैया आबि गेलै मुसर। ए ओरिंजल मुसर आबि गेलै, ओरिंजल ओरिंजल। ऊपर में बॉल बत्ती नहीं फूटि जाइ से देखबै। चित चोरबा आजू बन्हलन हे, चित चोरबा आजू बन्हलन हे, चित चोरबा आजू, चित चोरबा आजू बन्हलन हे। सब शान शान गुमान गमौलन हे, सब शान गुमान गमौलन हे, चित चोरबा आजू बन्हलन हे, चित चोरबा आजू। हे सखी, ओ मुसर हिनका न धराउ जे कनि बुझथिन बियाह में की भर पड़ै छै, भीड़ पड़ै छै, हिनके करऽ के छनि। ताली बजाइए सभी लोग, जय हो। सोन के उखरवा मणिन के मुसरवा, सोन के उखरवा मणिन के मुसरवा। अहे अब अहूँ चारू है तो सब अहाँ सब नाचनाइ छोड़ि दियौ, चारो मिलकर पकड़ लियो मुसर के, चारो बहिन मिलकर पकड़ियो। बड़ बड़ सुकुमार छै ने। अब 8 गो चोट दियो, 8 चोट चौरावा बनो चूड़ा नहीं कूटे के छै। हाथ उठाइएगा लालपुर वासी सभी लोग आ ताली बजा के सीत छोड़बा बन्हेलनि हे चित छोड़बा बन्हेलनि हे सब शान गुमान गमौलनि हे सब शान गुमान गमौलनि हे चित छोड़बा बन्हेलनि हे चित छोड़बा भऽ गेलै। ए कार्यकर्ता सब, मोबाइल वाला सब, उखड़ मुसर धरिए ना भाई, आप लोग क्या कर रहे हैं? जनकपुर का बेटा है, मिथिला का बेटा है, उखड़ मुसर में महीन ले जाएगा। हाँ धरिए कार्यकर्ता सब। एरी हाँ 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 कुमारी कुमारी कल भावरी दे। ए हाँ कुमारी कुमारी कल भार दे। नयन लाभ सब सादर ले। नयन लाभ सब साधन ले। चारों दुल्हा देत भंवरिया है, चार दुल्हा देत भंवरिया है संग शोभती दुल्ही नगरिया है, संग शोभ दुलही नगरिया है। आहे दुल्हन के संग में अब ठाढ़ करो के बात भ गेलै। अब दुल्हनों के लऽ जइयौन बगल में। हाँ अहाँ सब ताली बजबैत रहू। चारो दुल्हा देत भंवरिया है चार दुल्हा देत वहीं दीजिए दोनों भंवरिया पासे। है चार दुल्हा देत राम गौर गौर श्याम चारो जोड़ा जोड़िया है, श्याम गौर गौर श्याम चारो जोड़ा जोड़िया है। आ जते गोटे आयल छियै सब गोटे कहबै हरे हरे हरे। आप लोग नहीं, श्रोता बोलेंगे हरे हरे। अब गाइए हरे हरे होत चहु ओरिया हे आहे हरे हरे होत चहु ओरिया है चार दुल्हा देत भंवरिया है चार दुल्हा देत। ऐ सखी सब लावा छो धान के लावा लावा छीट आ सब ताली बजेबै। दाई लावा छिड़ियौ पाँव बिछि बिछि खाओ दाई लावा अहाँ नहीं छिटियौ, हिनका हाथ से छिटबबियौ। दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ, दाई लावा छिड़ियौ बाहु देखिए बिछि खाओ। लड़का पीछे रहता है, लड़की आगे रहती है। लड़का ऐसे दोनों हाथ से आगे पकड़ के तब ऐसे करता है। हमारी शादी हुई थी, पता नहीं और लोगों की हुई है कि नहीं। हाँ ताली के साथ दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ, दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ। ए हमर हजमा हिनकर हजमनिया संग ही सुताओ। दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ, दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ। अरे हमर पंडित जी हिनकर पंडितन जोड़ी लगाओ। दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ, दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ। हमर ढोलकिया हुनकर नचनिया डाँड़ हिलाओ। दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ, दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ। ई दुल्हा अनट्रेंड छ, ई चाउर फटकै छ, छीटल नहि होइ छै लावा, एना एना लोकै छथि, लगैया जेना बाप जनम बियाहे नहि भेल हुए। ओकरा छिटबै दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ दाई लावा दियौ लावा दियौ धाइ धाइ बिछि बिछि खाओ, जल्दी जल्दी खत्म दाई करू, लावा जल्दी जल्दी खत्म करू। बाहु बिछि बिछि खाओ, ए दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ, दाई लावा छिड़ियौ बाहु बिछि बिछि खाओ। प्रीति ओ अहाँ एकक डेग देत महिला दिस छीट दियौ, जकरा खोइछा में पड़तै आंचर में पड़तै अपना अपना घर लऽ लेथिन। महिला दिस जाओ आ कनि कनि छीट दियौ। एक मुट्ठी अहाँ सब कोनो पुरुष में से लऽ लिअ, कनि पुरुषो वर्ग दिस छीट दियौ। जल्दी करू, जल्दी करियौ। हाँ कनि लऽ लिअ ई पुरुष दिस अहाँ। हाँ प्रीति महिला दिस कनि दू डेग आगू जाओ ना, और आगू जाओ दू डेग। हल्ला नहीं करना है, केवल उसको लोक लेना है, अपने जेबी में डाल लो सब। ई विध भ गेलै, एक्शन चेंज करू। आब अगला जे छै से सिंदूरदान के विध हेतै। तऽ आब सिंदूरदान के विध में अहाँ सब कुर्सिए पर बैसियो, आगू में धोती टंगा जेतै। हाँ बैसियो ना, जहिना बैसल रहिए बैसियो ना कुर्सी पर। ए किशोरी जी को कुर्सी दो, सामने में पर्दा डालिए और पीछे जो लोग हैं इस दृश्य को देखिएगा नहीं मजाक में भी। आप लोग पीछे से हैं, आगे चले जाइए। चूंकि सिंदूरदान काल में क्यों नहीं देखे छन जानकी जी के धोती कपड़ा टांगल जाय छै आ सिंदूरदान होइ छै। जैसे करना है करो, आप लोग स्वतंत्र हो, जल्दी करो। आ गीत शुरू होइ छै। बैठ के बैठ के बैठ जाइए। जयमाला उसी समय हुआ, अब जयमाला नहीं, अब सिंदूरदान होगा। बैठ जाइए राघव सरकार, बैठ जाइए। कौवन नगर कैसे नूरिया, पर्दा उठाओ ऊपर। कौवन नगर कैसे नूरिया, सिनुर बेच आयल है। आहे कौवन नगर कैसे नूरिया, सिनुर बेच आयल है। आहे कोने धिया बड़ी सुकुमारी से सिनुर बेसाल हो गया। आहे कोने पर्दा हटा दीजिए, लोग देखेगा। जोरदार ताली होनी चाहिए। सिनुर बेसाल है। आहे राम रंग रसिया जे परवा, सिनुर चढ़ाओल है। आहे राम रंग रसिया जे परवा, सिनुर चढ़ाओल है। आहे सिया धिया बड़ी सुकुमारी से सिनुर बेसाल है। आहे सिया धिया बड़ी सुकुमारी से सिनुर बेसाल है। अरबा चावल रखने छियै ई दुइब दुइब आ नहीं हेतै तऽ एते बौआ सब छै धै दऽ कमरो से नोचि कऽ दूगो दूध छै ना। आ चुमाबै लए जे जे महिला के मोन हुए से एका एकी उठि कऽ आउ, भीड़ नहीं लगायब। ई दुनू सखी चुमा लेथिन, हम हल्ला नहीं करबै, आउ ये चुमाउ ये नहीं करबै। एक बेर कहि देलहुँ, जिनका चुमाउन में भाग लेबाक सीनियर महिला उठि कऽ आराम से एनाइ शुरू कऽ दिअ, चूँकि बहुत कम देर हेतै। चुमबियौन, चुमा दियौन हे ललना धीरे धीरे, चुमा दियौन हे ललना धीरे धीरे, चुमा दियौन हे ललना धीरे धीरे, चुमा दियौन हे ललना धीरे धीरे। कंचन थार संहार सुआरती, कंचन थार संहार सुआरती, घुमा दियन हे ललना धीरे धीरे, घुमा दियन हे ललना धीरे धीरे। जे महिला आबै छथिन हुनकर रास्ता छोड़ दियौ, धिया पुता बगल जइयौ। चुमा दियन। अभी अभी हमारे पूजा कमेटी के जो लोग हैं, दो चार आदमी यहाँ खड़े हो जाइए ताकि महिला सबको आने में दिक्कत ना हो। प्लीज हेल्प मी सर, मेरा मेरी मदद करें। चुमा दियन हे ललना धीरे धीरे, चुमा दियन हे ललना धीरे धीरे, चुमवा जे चललनी सासू सोहागिन, चुमवा जे चललनी सासू सोहागिन, दुनू गोटे के चुमायल जेतनि। चुमवा जे चललनी सासू सोहागिन, चुमवा जे चललनी सासू सोहागिन, चुमा दियन हे ललना धीरे धीरे, चुमा दियन हे ललना धीरे धीरे। सरहज आबू महल सा दौड़ल, सरहज आबू महल सा दौड़ल, सरहज आबू महल सा दौड़ल, सरहज आबू महल सा दौड़ल। बजा दियन हे धा दरगड़ तक दरगड़ धा दरगड़ तक दरगड़ धा दरगड़ तक दरगड़ धा दरगड़ तक दरगड़ धा धा कट धा धा कट धा धा कट। आ ताली हमर नाना गाम से लोग एते बजबै ला कि लालपुर के ताली बजे दे गड़गड़ा का बजा दियन हे बजना धीरे धीरे, बजा दियन हे बजना धीरे धीरे, चुमा दियन हे ललना धीरे धीरे, चुमा दियन हे ललना धीरे धीरे। बजे चललन सासु सोहागिन, चुम बजे चललन सासु सोहागिन, चुम बजे चलली लालपुर के लालपुर के, हाँ हाँ लालपुर के लालनी, चुन बजे चललन लालपुर के लालनी, चुन बजे चललन लालपुर के लाली, चुन बजे चललन लालपुर के लाली, चुमा दियन हे ललना धीरे धीरे, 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 ललना धीरे धीरे, ललना धीरे धीरे, ललना धीरे, ललना धीरे धीरे। बोले दुल्हा दुल्हन सरकार की जय हो, बोले सीताराम भगवान की जय हो, अयोध्या धाम की जय हो, जनकपुर धाम की जय हो, जानकी महारानी की जय हो, माता छिन्न मस्तिका की जय हो। हर हर महादेव। एहि तरह राम के विवाह संपन्न भ गेलनि। आब अगला कथा चंद्रवंश के वर्णन अबैया। सब गोटे स्थिर से बैसियो, आप बधाई के कार्यक्रम हेतै। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, आब हम अहाँके चंद्रवंश के वर्णन सुनबै छी, जाहिमे ब्रह्मा जी के पुत्र अत्रि छलखिन। हुनके अत्रि के आँखि से अमृतमय चंद्रमा के जन्म भेलनि। ब्रह्मा जी चंद्रमा के ब्राह्मण औषधि और नक्षत्र के अधिपति बना देलखिन। ओ एक बेर बलपूर्वक बृहस्पति जी के पत्नी तारा के हेर लेलखिन। देवगुरु बार बार याचना कलखिन, तैयो ओ नहीं लौटेलखिन। एहन परिस्थिति में देवता और दानव में संग्राम छिड़ गेलै। शुक्राचार्य जी बृहस्पति के द्वेष से असुर के पक्ष लेलखिन। महादेव जी भूत प्रेत के आ क्यों जेबै नहीं, बैस जेबै सब गोटे। सुखदेव जी कहते हैं परीक्षित, उर्वशी के गर्भ से पुरूरवा की 6 संतानें उत्पन्न हुई। आयु, श्रुतायु, सतायु, सत्यायु, राय विजय और जय जय का अमित। श्रुतायु का पुत्र वसुमान, सत्यायु का श्रुतंजय, विजय का भीम, उसका काचन, उसका होत्र, उसका जन्हु। ये जन्हु वही थे जो गंगा जी को अपनी अंजलि में भरकर पी गए थे। एक बार ऋषि के सजा गाधी में उसकी कन्या मांगी। राजा ने उनसे शुक्ल रूप के ऐसे 1000 घोड़े मांगे जिनका एक कान काला था। मुनि उसके आशय को समझकर वरुण के पास गए तथा वैसे ही घोड़े लाकर राजा को दे दिया और सत्यवती के साथ विवाह किया। इस तरह पुरु के वंश का वर्णन होता है, राजा दुष्य और भरत के चरित्र का वर्णन। फिर आगे चलते हुए भरत वंश का वर्णन और राजा रंतदेव की कथा आती है। क्रमिक आगे बढ़ते हुए पांचाल, कौरव, मगध देशीय राजाओं के वंश का भी वर्णन आता है, जो बड़ा कर्णप्रिय है। सभी लोग शांति बना के बैठेंगे, ये हमारी निवेदन है आपसे। कथा प्रारंभ होती है दशम स्कंध की। अब सामने से सारे चीज को हटाया जाए धीरे धीरे और कलाकारों को यथास्थान उचित स्थान दिया जाए। आप भी करिए। हाँ, ये आशीर्वाद ही दे सकते हैं। देवक्या पालितो गर्भे लालितो अंके यशोदया यशोदया युतो बालो गोपालो रमता हृदय। दशम स्कंद में 90 अध्याय हैं, 90 अध्याय हैं और साधारण गणना के आधार से 3546 श्लोक। इस स्कंद में भगवान के प्रिय लीलाओं के वर्णन द्वारा मन का निरोध होता है। परमात्मा के अतिरिक्त जो कुछ स्थावर जंगमात्मक जगत दिख रहा है उसकी अंतिम गति प्रलय है। पृथ्वी ने गौ रूप धारण कैसे किया? कही छथिन पहले पृथ्वी गाय के रूप धारण क क ब्रह्मा जी के लग गेली, अर्थात स्थूल जीव इंद्री इंद्रियात्मक भ गेलै। संस्कृत गौ शब्द के अर्थ गाय छै। इंद्रिय मनोवृत्ति पृथ्वी और बुद्धि ई सबटा होइ छै। पृथ्वी गौ रूप धारण क क ब्रह्मा के पास गेली, एकर अर्थ छै जे भगवान के आविर्भाव के प्रार्थना करबाक लेल हमर इंद्रिय के पहले अंतर्मुख भेनाइ चाही, चित्त में हुनका समाहित भेनाइ चाही, तखन तैयो भगवान दूर होइ छथिन। ब्रह्मा जी के पृथ्वी और देवता के संग क्षीर सागर के तट पर जाकर प्रार्थना करऽ पड़लनि है। चित्त में इंद्रिय समाहित होइ छनि और चित्त के सतगुण में स्थित भऽ कऽ भगवान के प्रार्थना करऽ पड़ै छनि, तखन भगवान गर्भस्थ होइ छथिन। गर्भस्थ भगवान के स्तुति ब्रह्मा करै छथिन। ब्रह्मा शिव और पृथ्वी गर्भस्थ भगवान के स्तुति केलखिन हैं। अर्थात इंद्रिय अंतर्मुख होई चित्त शुद्ध सत्वगुण में स्थित होय तो हमर अंतःकरण में भगवान के रूप भगवान के आविर्भाव भेल। एहि तरह भगवान के आविर्भाव हमरा हृदय में तखन होइया जखन चित्त वृत्त निर्विषय होइया, जाहिमे विषय नहीं होइ छै चित्त में वृत्त में, तहन एहि स्थिति के हम प्राप्त करै छी। परीक्षित ने पूछा, भगवान भगवान श्री कृष्ण समस्त प्राणियों के जीवन दाता एवं सर्वात्मा हैं, उन्होंने यदुवंश में अवतार लेकर जो लीलाएं की आप उनका विस्तार में श्रवण कराइए। वे समस्त शरीरधारियों के भीतर रहकर अमृत तत्व का दान कर रहे हैं और बाहर काल रूप से मृत्यु का मनुष्य के रूप में रहना या प्रतीत होना यह तो उनकी एक लीला है। आप उन्हीं भगवान श्री कृष्ण के ऐश्वर्य और माधुर्य से परिपूर्ण लीलाओं का वर्णन कीजिए। परीक्षित, आज तुम्हें 4 दिन हो गए कुछ अन्न जल तक ग्रहण नहीं किया, यदि तुम चाहो तो कुछ अन्न जल ग्रहण कर लो। नैषाति दुह सहाक्षुन्मां त्यक्तोदमपि बाधते पिबन्तं त्वन्मुखां भोज च्युतं हरिकथामृतम। परीक्षित कहलखिन, भगवान अन्न के की बात, हम जल के सेहो परित्याग कऽ देने छी, तैयो ओ असह्य भूख प्यास हमरा कनिको सता नहीं रहल। किया तो हम अहाँ के मुख कमल से झरैत भगवान के सुधामयी लीला कथा के पान कऽ रहल छी। श्री सुखदेव जी कहै छथिन, भगवान के लीला कथा के रसिक राजर्षि भगवान श्री कृष्ण के कथा के संबंध में प्रश्न करस, प्रश्न केलास प्रश्नकर्ता श्रोता तीनों, प्रश्नकर्ता उत्तरदाता और श्रोता तीनों पवित्र भ जाइ छै। एहि तरह कहलखिन हैं। प्राचीन काल में यदुवंशी राजा सूरसेन छला। एक बेर हुनकर पुत्र वसुदेव जी के विवाह कर के अपन नव विवाहिता के संग घर जाके जाके लेल रथ पर सवार भेला। उग्रसेन के पुत्र कंस अपन चचेरी बहिन देवकी के प्रसन्न करबाक लेल ओकरा रथ घोड़ा के रास राइस पकड़ के स्वयं हाँका लागल कंस रथ के मार्ग में। वही समय आकाशवाणी भेलै, कंस के कहलकै, अरे मूर्ख, तू जकरा रथ पर बैसा के लऽ जा रहल छै ओकर आठम गर्भ के संतान तोरा मृत्यु के कारण हेतौ, ओकरे हाथे तू मारल जेबे। कंस बड़ा पापी छला, आकाशवाणी सुनते ओहि तलवार खिंचलक और अपन बहिन के मारऽ के लिए तैयार भऽ गेल। ओकर ई काज देख के वसुदेव जी बड़ा दुखी भेला, ओकरा शांत करऽ के प्रयास करऽ लगला। वसुदेव जी प्रशंसा आदि समानीति और भेद आदि दंडनीति सब बहुत समझौलखिन, परंतु ओ क्रूर राक्षस मानत किया। तब वसुदेव जी कहलखिन जे अहाँ चिंता नहीं करू, आठम पुत्र न मारतै या किछु हेतै, हम अहाँके वचन दै छी जे अहाँ देवकी के नहीं किछु कहियौन, हमरा नहीं किछु कहू, जे हमरा दुनू द्वारा संतान हैत से हम अहाँके दऽ देब। एहि तरह जय गो धिया पुता होय, एकरा पता लगे ओहि बच्चा के पाथर पर पटक के मारि दे, एगो के मारि देलकै, दोसरो मारि देलकै, तेसरो, चारिमो, पांचमो, छठमो, और एम्हर जे सातम के जब मारऽ लगले तो हाथ से विंध्याचल भगवती उड़ि गेलखिन। बोले विंध्याचली मैया की। ओ उड़ि कऽ अष्टभुजी भऽ कऽ कहलखिन, रे रे दुष्ट, तू हमरा की मारऽ चाहै छे? तोरा मारऽ वाला जन्म लऽ लेने छौ। आब ओ श्याम सुंदर गर्भ में प्रवेश केना केलखिन है? कारागृह में बंद छथि वसुदेव आ देवकी। सप्तमो वैष्णवम धाम यमनंतम प्रचक्षते गर्भो बभूव देवक्या हर्ष शोक विवर्धन। भगवान अपि विश्वात्मा विदित्वा कंसजन भयम यदुना निजनाथानां योग माया समादिशं दिशं। परीक्षित, जब कंस देवकी के एक एक क 6 बच्चा के मारि देलकै, सातम गर्भ में भगवान के अंश स्वरूप शेष जी, जिनका अनंत कहल जाइ छनि, ओ पधारलखिन। शेष जी के गर्भ में अयला से देवकी के स्वाभाविक खुशी भेलनि, परंतु शायद कंस एकरो नहीं मारि दे, एहि भय सब भय से बड़ा दुखी भऽ गेली। विश्वात्मा भगवान देखलखिन जे हमरा अपना स्वामी और सर्वस्व मानव वाला यदुवंशी कंस के द्वारा बहुत सतायल जा रहल है। तब वो अपन योग माया के आदेश केलखिन, कल्याणी तुम नंद बाबा के ब्रज में जाओ, वहां नंद बाबा के गोकुल में वसुदेव की पत्नी रोहिणी निवास करती है। इस समय मेरा अंश जिसे शेष कहते हैं देवकी के गर्भ में स्थिति है, उसे वहां से निकालकर रोहिणी के पेट में पहुंचा दो। कल्याणी, अब मैं समस्त ज्ञान बल आदि अंशों के साथ देवकी का पुत्र बनूंगा और तुम नंद बाबा की पत्नी यशोदा के गर्भ से जन्म लेना। तुम दोनों को मुंह मांगे वर देने में समर्थ हो जाओगी। पृथ्वी पर तुम्हारे लिए लोग बहुत से स्थान बनाएंगे और दुर्गा, भद्रकाली, विजया, वैष्णवी, अंबिका आदि नामों से लोग तुम्हारी पूजा करेंगे। देवकी के गर्भ से खींच जाने के कारण शेष जी को लोग संसार में शंकर सन कहेंगे। लोक रंजन करने के कारण राम और बलराम में श्रेष्ठ होने के कारण बलभद्र भी कहे जाएंगे। जब योग माया ने देवकी का गर्भ रोहिणी के उदर में रख दिया, तब पूर्ववासी बड़े दुख के साथ कहने लगे, हाय बेचारी देवकी का गर्भ तो नष्ट ही हो गया। परीक्षित, भगवान तो सर्वज्ञ सब रूप में है, उन्हें कहीं आना जाना नहीं है, इसलिए वह वसुदेव के मन में अपनी समस्त कलाओं के साथ प्रकट हो गए। भगवान की ज्योति को धारण करने के साथ वसुदेव जी सूर्य के समान तेजस्वी हो गए। भगवान के उस ज्योतिर्मय अंश को जो जगत का मंगल करने वाला है, वसुदेव जी के द्वारा आदान किए जाने पर देवी देवकी ने ग्रहण किया। भगवान सारे जगत के निवास स्थान है, देवकी उनका भी निवास स्थान बन गई। उनके शरीर की कांति से बंदी ग्रह जगमगाने लगा। वह कंस ने उसे देखा तब मन ही मन कहने लगा, अब की बार मेरे प्राणों के ग्राहक विष्णु ने इसके गर्भ में अवश्य ही प्रवेश किया है। अब भगवान के प्रति दृढ़ बैर का भाव रखे वाट बांध कर जन्म की प्रतीक्षा करने लगा। वह उठते बैठते खाते पीते सोते जागते चिल्लाते फिरते सर्वदा ही श्री कृष्ण के चिंतन में लगा रहता था। और इस तरह यहाँ गर्भ स्तुति भी की गई है और साक्षात ठाकुर वहां प्रकट होते हैं। प्रकट होते ही बड़ी प्रसन्न हो जाती है देवकी और वसुदेव। समय का ऐसा चक्र होता है, एहन चक्र होइ छै भगवान के माया से ओहि जेल के सबटा जंजीर केवाड़ सबटा खुलि जाइ छै। एकटा अंधड़ अबै छै जाहिमे एकटा पथिया लै छथि, ओहि पथिया में ठाकुर जी के लऽ विदा होइ छथि। तरतरा लगै छै, मेघ बादल गरजऽ लगै छै पूरा। ओ जमुना में जाइ छथिन, एना कऽ छिट्टा में लेने भगवान के ओहि ढाकी में लऽ कऽ वसुदेव जी जमुना पार कऽ रहला है। जमुना महारानी देखै छथि जे हमर नाथ एहि पथिया में जा रहल छथि, हम केना हुनकर चरण छूली। ताहि लेल जमुना जी उग्र रूप में बहऽ लगै छथि। एतऽ तक जहन पानि पहुँच गेलनि हेँ, वसुदेव जी के शेष नाग दौड़ कऽ अयला है जे ठाकुर जी के बरखा भिजा नहीं दैन। ओ नीचा से एना कऽ छत्र काढ़ने छथिन। आप जमुना जी वसुदेव जी के डुबाबै पर तैयार छथिन कि भगवान पैर निकालि कऽ एना कऽ देलखिन। जमुना जी के स्मरण भऽ गेलै, जमुना जी घटि कऽ कम भऽ गेलखिन, उभर गेलखिन हेँ, ओहिठाम राखि देलखिन हेँ ओहि बच्ची के, बच्चा के राखि देलखिन हेँ। ओहि बच्ची के एगो चमकलै, चमक उठलै, ओहिमे बच्ची के लऽ कऽ विदा भेला है, लऽ कऽ अयला है। जाके मथुरा अयला कि ओहिना फेर सब केवाड़ तेवाड़ लागि गेलै, ताला ताला हथकड़ी तथकड़ी सबटा लागि गेलै। आ बच्ची के जन्म भेलै, बच्ची के जन्म भेलै, आबि कऽ जो मारऽ चाहलकै तऽ हाथ से उड़ि गेलखिन, भगवती से कहबे कयल। एम्हर आब नंद बाबा के ओहिठाम आनंद भऽ रहलैए। नंद बाबा ओहिठाम बच्चा के जन्म भेलनि हेँ। तब सब कहै छै कहा हुआ, क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ। तो कहै छथिन या मैया को छोड़ो हुओ है, छोड़ो हुओ है। बोले कृष्ण भगवान की जय हो, बोले वृंदावन धाम की जय हो। नंद के आनंद भये जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भये जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भये जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भये जय कन्हैया लाल की। बुढ़वन के हाथी घोड़ा, हाँ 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 हाँ, लड़कन के हाथी घोड़ा बुढ़वन के पाल की, लड़कन के हाथी घोड़ा बुढ़वन के पाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की हो मदन गोपाल की, जय कन्हैया लाल की हो मदन गोपाल की, जय कन्हैया लाल की मदन गोपाल की, जय कन्हैया लाल की मदन गोपाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद का आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। जायो जसोदा ने लल्ला में हल्ला सो मच गयो, जायो जसोदा ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। जायो जशोदा ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। यशोदा ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जशोदा ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। यशोदा ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। सब मिली आ होरी सजनी बरिहा मंगल गाइए, मंगल गाइए। सब मिली आ होरी सजनी बरिहा। रानी यशोदा को भयो लाला बेगी बधावा गाइए, वारी हारी सजनी बेगी बधावा गाइए। आज ऐसो दिवस सजनी, आज ऐसो दिवस सजनी, बड़े भाग मनाइए, हाँ बड़े भाग मनाइए। मिली होरी सजनी भरिया मंगल गाइए, मंगल गाइए। सब मिलिया होरी सजनी बरिया। हसी चारु चंदन लिपिया गन मोती न छोक पुराइए, हसी चारु चंदन लिपिया गन मोती न चौक पुराइए। हरी हारी सजनी मोती न छोक पुराइए। सजनी मोती न चौक पुराइए। सात सीख सवारी सखिया, सात सिंह सवारी सखिया, बंधनवार बनाइए, हाँ बंधनवार बनाइए। मिलिया होरी सजनी भरिया मंगल गाइए, मंगल गाइए। सब मिलिया होरी सजनी बरिया। लालन मुख लखिले बलैया, नयन ही हरसाइए, मुख लेहु बलैया, हरि हारी सजनी नयन ही हरसाइए। सजनी नयन हरसाइए। प्राण सर्व सवार ने करी, प्राण सर्व सवार ने करी, होली न अंग समाइए, हाँ फूली न अंग समाइए। मिलिया होरी सजनी वरिया मंगल गाइए, मंगल गाइए। सब मिलिया भगवान कृष्ण के जन्म में लूटने के लिए कौन कौन आए हैं, जरा हाथ उठाइएगा। मंगल जी, दंगल जी एवं अंजन जी, तीनों आदमी पथिया के पास जाइए। सारा सामान उसमें सेट है, हमने नहीं देखा है। और लुटाने के लिए मोहित जी को अकेला छोड़ दीजिए, सारा लुटा देंगे। अपना एक एक नजरिया से, समरसता से, किसी को ज्यादा नहीं होगा, सबको मिलेगा। लेकिन आप अहाँ सबसे निवेदन है जे ठाड़ भ के सब आदमी लूटे ला लुझा लुझी नहीं करऽ लागब, ठीक छै ना? सब गोटे शांति से बैसबै ना? तो के के लौट के लूटे ला एलियै या कने हाथ उठेबै? लुटबै आ कने सब गोटे गेबै ताली बजा के। लुटन चलो राजा के अंग नैया, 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 राजा के अंग नैया। चलो संतोष जी, कुर्सी राजा के अंग नैया, लुटन चलो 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 राजा के अंग नैया, लुटन धीरे धीरे लुटा सकते हैं। राजा के अंग नैया, लुटन चलो राजा के अंग नैया। ठाड़ नहीं होगा के चेक करो। कोई लुटावे अन धन सोनमा, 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 अन धन सोनमा हो अन धन सोनमा, अन धन सोनमा हो अन धन सोनमा, कोई लुटावे अन धन सोनमा, कोई लुटावे अन धन सोनमा, कोई लुटावे धेनु गैया लुटन चलो, कोई लुटावे धेनु गैया लुटन चलो राजा के अंग नैया, लुटन चलो राजा के अंग नैया। जय हो। राजा जी लुटावे अन धन सोनमा, राजा जी लुटावे अन धन सोनमा, रानी लुटावे धेनु गैया लुटन चलो, लुटन चलो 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 राजा के अंग नैया, लुटन चलो राजा के अंग नैया, लुटन चलो राजा के अंग नैया, लुटन चलो राजा के अंग नैया। बाजत झांझ मृदंग झाल डफ, बाजत झाल मृदंग झाल डफ, बाजत झांझ मृदंग झाझ डफ, बाजत झांझ मृदंग झाल डफ, और बजे शहनैया लुटन। है लड़का है, सामने वाला बच्चा बैठो, तुम लोग बैठो। और बजे शहनैया लुटन चलो, और बजे शहनैया लुटन चलो। अच्छा हम कहबै लुटन चलो तो अहाँ सब कहबै हाथ उठा के हाँ हाँ। लुटन चलो, लुटन चलो, हाथ उठा के लुटन चलो राजा के अंगनैया, लुटन चलो राजा के अंगनैया, लुटन चलो राजा के अंगनैया, लुटन चलो राजा के अंगनैया। भैया बांटना बांटना नहीं है, लुटाना है। बांटना नहीं है, लुटाना है, जिसके भाग्य में हो जाए। ललित लड़ई थी अब निरखत, ललित लड़ई थी निरखत, ललित लड़ई थी अब निरखत, लड़ई थी अब निरखत, लड़ई लड़ई थी अब निरखत। आनंद उर न समैया लुटन चलो, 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 राजा के अंग नैया लुटन चलो, के अंग नैया लुटन चलो, राजा के अंग नैया लुटन चलो, राजा के अंग नैया। बोले प्रेम से बाके बिहारी लाल की जय हो। कि रानी लेबो हे भैया कनी हमार पुरुषो वर्ग this लुटबियो कि छयो, अहू बेचारा सब जिसके लूटे तयो। हाँ नाचते हुए कि रानी लेबो बधाई राज दुलारे के, रानी लेबो बधाई राज दुलारे के, रानी लेबो बधाई राज दुलारे के, रानी लेबो बधाई राज दुलारे के। राज दुलारे अति सुख मारे, राज दुलारे अति सुख मारे, लेबो बधाई राज दुलारे के, रानी लेबो बधाई राज दुलारे के। आई केरा के कोढ़ी बड़ी होते है पथिया में, इसको जल्दी जल्दी तोड़िए और लुटाइए। आज सभी लोग नाचते हुए ताली बजा के कि रानी लेबो बधाई राज दुलारे की, रानी लेबो बधाई राज दुलारे की। जय हो। ताली बजाते हुए जय हो। पुत्र जन्म तुमरो सुनियाई, पुत्र जन्म तुमरो सुनियाई, पुत्र जन्म तुमरो सुनियाई, पुत्र जन्म तुमरो सुनियाई। तजी गृह के सबका राज दुलारे की, तजी गृह के सब राज दुलारे के, रानी लेबो बधाई राज दुलारे की, रानी लेबो बधाई राज दुलारे के। आजा भारी सारी लहंगा लेबो, शिवांश को मेरे पास भेज दीजिए, शिवांश को। भारी सारी लहंगा लेबो, भारी सारी लहंगा लेबो, अंगिया जड़ी भिसा राज दुलारे के, अंगिया जड़ी भिसा राज दुलारे के, रानी लेबो बधाइया राज दुलारे, रानी लेबो बधाइया राज दुलारे के। बजाए नचाए रिझाए, बजाए नचाए, गाए बजाए नचाए रिझाए, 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 मांगो सब सुख सार राज दुलारे के, रानी लेबो बधाइया राज दुलारे के, रानी लेबो बधाइया राज दुलारे के, रानी लेबो बधाइया राज दुलारे के। या अली यह कौतुक निरखत की, या अली यह कौतुक, या अली जुग जुग जीवो लालन, या अली जुग जुग जीवो लालन, नित प्रति बढ़ो तेरो का राज दुलारे के, हा हा, नित प्रति बढ़ो तेरो का राज दुलारे के, रानी लेबो बधाइया राज दुलारे के, रानी लेबो बधाई। अंजन उसी का बात मान लो ना, क्या तुम ले आओ ना, रानी लेबो बधाइया राज दुलारे के, रानी लेबो बधाइया राज दुलारे के। अब एक नाचने वाली आती है, वो कहती है कंगन लेबो हे लाला के बधैया, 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 लाला के बधैया कान्हा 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 के बधैया, कंगन लेबो हे लाला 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 के बधैया। हथ सार लेबो घोड़ा घोड़ सार लेबो, हाथी हथ सार लेबो घोड़ा घोड़ सार झुमका लेबो, अहाँ सब कहबै हाँ हाँ। की कहबै? झुमका लेबो, झुमका लेबो। हाथ कहाँ उठ रहा है किसी का? झुमका लेबो, झुमका लेबो, ताली बजा के। झुमका लेबो हे लाला के बधैया, झुमका लेबो हे लाला के बधैया, कंगन लेबो हे लाला के बधैया, कंगन लेबो हे लाला के बधैया। बोले प्रेम से नंद के लाला की जय हो। बहुत दिनन से आशा लगाए, बहुत दिनन से आस लगाए, बहुत दिनन से आस लगाए, बहुत दिनन से आस लगाए, आस लगा के हम द्वारे पे आए, आस लगा के हम द्वारे पे आए। मोहर लेबो, हाँ हाँ बोलना है सभी लोगों को, दोनों हाथ उठाइए जिनका दोनों हाथ सही हो। मोहर लेबो, हाँ हाँ बोलिए, मोहर लेबो। एक भी हाथ नीचे नहीं रहना चाहिए, सभी लोग दोनों हाथ उठा के कंगन लेबो हे लाला के बधैया, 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 लाला के बधैया, कान्हा के बधैया, लाला के बधैया, लाला के बधैया, लाला के बधैया, कान्हा के बधैया, लाला के बधैया, कान्हा के बधैया, कंगन लेबो हे लाला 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 के बधैया। नाम लई हो महारानी जू कर कंगना, नाम लई हो महारानी जू कर कंगना। देखिए नाचने वाली यशोदा मैया से कह रही है कि हे यशोदा, मैं हाथों का कंगना न इतना से मानने वाली नहीं हूँ। नाम लई हो, हेलो, नाम लई हो महारानी जू कर कंगना, नाम लई हो महारानी जू कर कंगना, कर कंगना री मैया, कर कंगना, कर कंगना जी मैया, कर कंगना, कर कंगना रानी, कर कंगना, नाम लई हो महारानी जू कर कंगना, नाम लई हो महारानी जू कर कंगना। प्रेम से बोलिए भगवान जन्म महोत्सव की, राधे रानी सरकार की। गले की हार यशोदा मैया दीनी, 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 तब ढाढ़ी न कंगना, नाम नहीं हो महारानी जू कर कंगना, नाम नहीं हो महारानी जू कर कंगना। जय हो। कृपा विलास की आस यही है, कृपा विलास की आस यही है, कृपा विलास की आस यही है, कृपा विलास आस यही है। महल टहल मन मानी जू कर कंगना, महल टहल मन मानी जू कर कंगना, है। नाम नहीं। हाथ उठाइएगा जिनका ठीक है हाथ, और ताली के साथ नाम लई हो महारानी जू कर कंगना, नाम नहीं हो महारानी जू कर कंगना, नाम लई हो महारानी जू कर कंगना, नाम नहीं हो महारानी जू कर कंगना, नाम नहीं हो महारानी जू कर कंगना, कर कंगना, कर कंगना, कर कंगना, कर कंगना, कर कंगना। प्रेम से बोलिए भगवान जन्म महोत्सव की, कृष्ण जन्म महोत्सव की जय हो। अब सभी लोग खड़े हो जाइए भागवत भगवान की आरती में। बैठे बैठे आप लोगों के पैर भी दुख गए होंगे। आगू चल आओ, जे महिला सब आगू आबो चाहे से चल आओ आरती में, और सब गोटे ताली बजाब। आई जहिना भगवान कृष्ण के जन्म महोत्सव अपने सब आनंद आनंद के भेलो हैं। ओम चंद्रादित्य धर्म विद्युत सते बजातमेव सर्वज्योतिकं मारार्तिकं प्रतिगृह्याताम् इदं मारार्तिकं संसत शवाहन सपरिवार सर्वे वायुत उपस्थित पूजित देवी देवता श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। हरि ओम चंद्रमा मनसो जात चक्षुः सूरजो वजायत श्रोत्राद् वायु सप्राण समुखादग्निरजायत। ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। काल्हि खन कने ध्यान से सुनै जेबै, काल्हि खन लड्डू पेड़ा सब नहीं लाबऽ के छै। केरा अपना अपना घर में जई बर्तन में अलबल चीज नहीं कहियो बनल होय। कोई एतने हलुआ बना कऽ लऽ आयब, केओ एते कढ़ी बड़ी लऽ आयब, केओ एते सब्जी लऽ आयब। एहिठाम 108 प्रकार के दौना में गोवर्धन लीला हेतै जाहिमे भगवान के भोग लगतै। तो कमिटी 108 प्रकार बनौता, कुंज बिहारी बनौता, तो ई संभव छै नहीं। लेकिन अहाँ सब यदि सब माता बहन के दुनू हाथ जोड़ के कहै छी, अपना अपना घर से कोढ़ला वाला दौना में एतबे आलुए के भुजिया, किछो के चटनी है, कोनो सब्जी है, एते भात है, एते कोनो चीज में दालि है, पवित्रता से बना के सब गोटे लायब गोवर्धन भगवान ला अनबै ना। आय बोल दे प्रेम से गोवर्धन भगवान की जय हो। आ जिनका घर में दही दूध खूब हुए से कनि छाली के मैथ तैथ का भगवान है। भगवान कृष्ण के माखन बड़ प्रिय छै, तो माखन चोरेथिन काल्हि, तो जिनका वैभव हुए से कनि दही लऽ लेब, कनि माखन लऽ लेब, आ भोग लगबऽ लए दौना में कनि कनि एते कनो कनिके कह सब गोटे लऽ कऽ एबै ने, के लऽ कऽ एबै? हाथ उठैयौ तऽ जय हो। ए इहो सब उठा देलखिन। अहूँ सब अपना घर में लड़ाई कऽ कऽ माँ से मांगि कऽ आनब, ठीक छै? श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से ताली बजाइए। आरती, श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ से पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। यह सुख करनी यह दुख हरनी, यह सुख करनी यह दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग बंद खोल सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग बंद खोल सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। बोल भागवत भगवान की। कलाकार सब आरती कर रहल छै, गाम के 5 गो महिला अहूँ सब अबियौ ना, अहीं सबके न यज्ञ है, आरती करू ना। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। बोल राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे बोल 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 वृंदावन की गलियन को, राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे बोल राधे बोल। ओए आरती लोग नीचा चल जाओ होते से सब करते। राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोल राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे बोल राधे बोल वृंदावन की गलियन को, राधे हे राधे रानी लगन ना छूटे, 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 हे राधे रानी लगन ना छूटे। आगू आओ ना, राधे रानी लगन ना छूटे। लालपुर की कोई भी महिला पीछे क्यों है, किया होइया जो हमरा नहीं जाय देत, आगू आओ। लेकिन आरती लऽ के जेते सुति रहबै से तऽ नहीं हेतै, दू मिनट 2 सेकंड ना ना कलहुँ दऽ देलियै अगिला के, तऽ जते महिला के भऽ सकतै पुण्य हेतै। आ एकर बाद ओहिठाम आरतियो हेतै, ओतौ एगो झांकी हेतै, एतै हेतै कि ओतऽ? अच्छा एहिठाम झिझिया हेतै, तैं आब जिनका भऽ गेल हुआ से दूरो से प्रणाम कऽ लेबै तऽ भेलै। अब बैस जाओ सब आदमी अपना सब आदमी जगह पर। बैसियो तऽ। राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे राधे राधे। गौर हरि बोल निताई गौर हरि हरि बोल, गौर हरि बोल निताई गौर हरि हरि बोल, जारे देखे तारे बोले गौर हरि हरि बोल, तारे देखे तारे बोले गौर हरि हरि बोल, बगला निताई बोले गौर हरि हरि बोल, कमला निताई बोले गौर हरि हरि बोल, ताली बजा के गौर हरि बोल निताई गौर हरि हरि बोल, गौर हरि बोल निताई गौर हरि हरि बोल, गौर हरि बोल निताई गौर हरि हरि बोल, पतित पावन नाम गौर हरि हरि बोल, पतित पावन नाम गौर हरि हरि बोल, अधम तारण नाम गौर हरि हरि बोल, राधा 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 नाम गौर हरि हरि बोल, अधम तारण नाम गौर हरि हरि बोल, अधम तारण नाम गौर हरि हरि बोल, हरि बोल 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 हरि बोल। जो चाहता है कि अगले जन्म हाथ लुल्ल नहीं हो, कोई उंगली कटा हुआ नहीं हो, तो हाथ उठा के राधे राधे में ताली बजाओ भाई। राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे राधे राधे। एक बेवकूफ आदमी वहां से लाइट जला रहा है, कोई छोटा सा बच्चा है, पैर से मैं विकलांग हूं, आंख भी मेरी खराब करोगे क्या? हाथ उठाकर सब कटे राधे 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 बोलो राधे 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 राधे। निताई गौर हरि हरि बोल। गौर हरि बोल। जय जय श्री राधे। प्रेमानंद निताई गौर गौर हरि बोल। बोल दे श्री सदगुरुदेव भगवान की जय। श्री भागवत भगवान भगवान की छन्न छिन्न मस्तिका मैया की जय। लालपुर गांव की जय। हर हर महादेव। जागा जागा महादेव। हरिहं जगेन जगमय जन्त देवासानि धर्मानि प्रथमानि आसन्ना देहनाकं महिवानः ससन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिहं राजाधिराजाय प्रसज्य नमो वयं वैश्रवणाय सा मे कामान काम रह कामाय दियो बच्चा सबसे नहीं किछ हेतै, रह दियौ। वैश्रवणं ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। हरिहं सेवन्तिकापकुलचम्पकपाटलाब्जय पुन्नागजाति करवीरसालपुष्पे बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरेभे त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। सांगसत शवाहन सपरिवार सर्वे भागवत पूजित देवी देवता सहित ओम श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। ओम जानिकानि च पापानि जन्मान्तर्कृतानि च ब्रह्मत्या सवानि च तानि तानि प्रणश्यन्ते प्रदक्षिण पदे पदे। ओम आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत् पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव त्राहि मां पुण्डरीकाक्ष। सर्वपाप हरो हरे सर्वकष्ट हरो हरे सर्वदुःख हरो हरे। ओम सर्वारिष्ट शांति सुशांतिर्भवतु। ओम सत्यः सन्तु यजमानस्य कामाः। प्रेम से बोले श्री वृंदावन बिहारी लाल के, कृष्ण बलदेव के, रासेश्वरी राधा रानी के, श्रीमद् भागवत महापुराण के, व्यास जी महाराज के, श्रोता समाज के, नगर बस्ती के, हनुमान जी महाराज के, जगत जननी जगदम्बा के, गौरी शंकर भगवान के जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री सीताराम। निताय गौर हरि बोल। प्रेम श्री सुखदेव भगवान की जय हो। ओम हर हर महादेव नमः। पार्वती पतये नमः। राधे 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 राधे।